प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर हमरा संगे छथि आइ जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय में बहुत पैघ भाषाविद छथिन अपने प्रोफेसर सुशांत कुमार मिश्र। सर जे छै से लगातार प्रोफेसर मिश्र जे छै से जे न्यू नेशनल एजुकेशन पॉलिसी जे राष्ट्रीय शिक्षा नीति छै तकर विचार विमर्श लगातार जुड़ल रहलखिन हेँ आओर ओकर सब पहलू पर जे छै से लगातार हुनकर नजर जे छै से बनल रहलनि हेँ। हम प्रोफेसर मिश्राके जे छै से बहुत बहुत स्वागत करै छियनि मैथिली मचान पर आर सङ्गहि जे छै से हुनकासँ सबसँ पहिने हम आग्रह करबनि जे अपन जे हुनकर राष्ट्रीय शिक्षा नीतिके लऽ कऽ जे विचार छनि, मूलभूत विचार छनि, कनि संक्षेपमे जे छै से पहिने व्यक्त करथिन आ फेर तकर बाद हमसब जे छै से जे हमर सबके अगिला प्रश्न अइ तकर तरफ बढ़ब। प्रोफेसर मिश्रा। जी धन्यवाद। ई देखियौ, शिक्षा नीति के आवश्यकता तऽ हमेशा रहै छै हरेक समाज के, आ हमरा सबके समाज में और बेसी जरूरी छलैया, कियाकि बहुत समय तक औपनिवेशिक शासन भेलै, ओकर अपन जे किछु प्रभाव पड़लै से भेबे केलै। तऽ 1950 के दशक में एहि पर बहुत बेसी जे डिबेट वगैरह भेलै आ ओहिमे भाषाविद सुनीति कुमार चटर्जी ओहिसँ जुड़ल छलखिन आ हुनकर बहुत विचार अब कार्यान्वित सेहो भेलनि। तऽ ओहि समयसँ लऽ कऽ हमर जे क्षेत्र छै भाषा, ओ एजुकेशनसँ एकदम मूलभूतसँ जुड़ल छै, कियाकि शिक्षा बिना भाषाके भऽ नहि सकै छै। आ शिक्षामे भाषा, शिक्षाके आओर बहुत किछु बात अबै छै, लेकिन भाषा एकटा बहुत महत्वपूर्ण ओकर पक्ष छै। तऽ ओहि अर्थमे 1967 से 68 से जे केओ कोठारी कमीशन भेलखिन आ ओहि समयसँ बहुत सारा डॉक्यूमेंट्स आयल छै आ समाजके हमर सबके गति अपना तरहसँ बढ़ल छै, तऽ ओहि सबके समेकित करैके बहुत बेसी आवश्यकता छलैया जेकि एकटा किछु नया डॉक्यूमेंट हमरा सबके चाही जे 21वीं सदीमे जे किछु अंतर्राष्ट्रीय स्तर पर भऽ रहल छै, राष्ट्रीय स्तर पर भऽ रहल छै, समाजके जे अपेक्षा छै, ओहि सम्बन्धमे बहुत किछु के जरूरत छलैया। ओहि सम्बन्धमे एकटा नया पॉलिसी एलैया आ पॉलिसी में बहुत नीको बात छै, किछु बात पर लोक के समर्थन नहियो भऽ सकै छै, से आब इतिहास बतेतै जे की भऽ सकलै की नहि भऽ सकलै। जेना 1968 के पॉलिसी छलैया तऽ त्रिभाषा फार्मूला ओ सब ओहि समय कहलखिन, आ ओ आइ तक चलिए रहल छै। एहन बात नहि छै कि ओकरा सैद्धांतिक स्तर पर नकारल गेलैया, लेकिन इतिहास में हमसब देखिए रहल छी कि पूर्णतया कतौ लागू ठीक से भऽ नहि सकलैया, जाहिसँ बहुत मतलब कि कहल जाय तऽ हिंदी के सेहो ओकर खामियाजा बहुत भुगतऽ पड़लैया, कियाकि हिंदी वर्सेस जे अदर लैंग्वेजेस छै, जे हिंदी के अपन स्रोत भाषा एक तरह से कहि सकै छी जकरा हिंदी के, चाहे अवधि कहियौ चाहे पहिने मैथिली कहियौ, आब तऽ मैथिली के स्वतंत्र अस्तित्व छै, लेकिन पहिने मैथिली छलै, भोजपुरी छलै, अवधि छलै, ब्रजभाषा, एक तरह 49 51टा छत्तीसगढ़ी छै, जाहिमे बहुत हद तक लोक ज्ञान छै। तऽ ओ सबके स्रोत यदि नहि रहतै तऽ हिन्दियो के जे छै से तऽ सुखा जेतै। एकटा नदी जे छै से हिन्दियो के नदी बहुत हद तक सुखा जेतै। तऽ ओ सबके बात के कहैत त्रिभाषा फार्मूला के गप तैयो इतिहास गवाह छै जेकि पूर्णतया लागू नहि भऽ सकलै। तऽ इंटेंशन एकटा बात छै, मुख्य रूप से एकर कार्यान्वयन के देखल जाय आ इंटेंशन पर अलग अलग क्षेत्र में अलग अलग बात छै। एहिमे मुख्य बात छै कि सबसँ पहिने जे एकटा बात छै कि मल्टीलिंगुअलिज्म के जे बहुभाषा के एके संगे रखैत सामने में जेहो बात छै 1968 में या 86 में भरसक ओ सब नहि कऽ सकै छलखिन, कियाकि जे अंतर्राष्ट्रीय जे एकटा सैद्धांतिक पक्ष छलैया ओ कहै छलै जे कि मनुष्य एके संग एक समय में एके भाषा सीख सकै छै। लेकिन 1990 के बाद विशेष कऽ जहन यूरोपियन यूनियन बनलै आ यूरोपियन यूनियन के सब लिंग्विस्ट के अंतर्राष्ट्रीय स्तर पर लिंग्विस्ट के सामने में भाषा के एकटा बहुत पैघ प्रश्न उठलै, कियाकि आब ई एहन उठलै कि चाहे अर्थतंत्र के कारण होय चाहे कोनो कारण से होय, लोक एक ठाम से दोसर ठाम जाइते छै। तऽ जहन जेतै एक ठाम से दोसर ठाम तऽ अलग अलग भाषा में लोक के जे छै से गप करबाक आवश्यकता पड़तै। बल्कि आब तऽ बहुत ठाम इहो भेटलैए जे कि जकरा आइ काल्हि कहै छै एकटा फैमिली पैटर्न, जाहिमे स्त्री प्रायः पुरुष के घर में जाइ छै, ई बहुत हद तक पैलियोलिथिक एज वगैरह के सेहो किछु साइट्स भेटलै जतऽ ई बात भेट रहल छै जे पुरुष सबके जेनेटिक पुल एके छै एके छै, जहन कि स्त्री सबके जेनेटिक पुल अलग अलग छै। एकर मतलब एक ओहि ओहिठाम जतेक परिवार छलै ओहिमे स्त्री बाहर से एलखिन, तऽ एकर मतलब ई छलै कि ओ जतेक स्त्री छलखिन हुनकर भाषा के जे क्षमता छलनि ओ निश्चित रूप से बहुत हाई लेवल के छलनि, ताकि ओ अपन भाषा जाहिसँ पढ़लखिन आ जे बाद में बुझलखिन जे भाषा में संगे जीवन बितबऽ के एकटा प्रक्रिया मे लगलखिन, ओहू समय मे जे ओहि भाषा से ओ कऽ सकलखिन, अपना आपके ओहिसँ एडजस्ट बढ़िआँ से कऽ सकलखिन। तऽ ई एहि तरहसँ भाषा मे हमेशा जे छै से माइग्रेशन जुड़ल छै, आ भाषा अपने आप एकटा इकोलॉजी से जुड़ल रहै छै, ओकर आसपास एकटा वातावरण, एकटा भाषावरण कहि सकै छियै, जे भाषा स्वतंत्र नहि होइ छै, भाषावरण से एकटा जुड़ल रहै छै। तऽ ओहि संदर्भ मे इहो गप करै छथि, पहिनो से ई गप होइत रहलैया, एहिमे कनेक बेसी ओहि पर जोर देल गेलैया, ई बात सच छै। एकरा संगे एकटा बात और एहिमे पहिले भेल छै जे अंग्रेजी के गप स्पष्ट रूप से कयल गेलैया। पहिने के जे भाषा नीति छलै ओहिमे कहल जाइ छलैया अंग्रेजी वास्तव में उपस्थित छै हमरा सबके एजुकेशन सिस्टम में, लेकिन ई एकटा भाषा नीति छै जे एकदम क्लियर रूप से कहि रहल छै, जे बात पहिने के पोजीशन पेपर्स वगैरह में अबै छलैया, ई बात एकदम क्लियर रूप से कहि रहल छै जे कि नहि, बाद में अंग्रेजी के माध्यम से सेहो पढ़ाई हैत, आ जे चाहै छथि अपन मातृभाषा से या संभावना छनि तऽ ओ अपन कऽ सकै छथि। तऽ दुनू बात एहिमे एकटा नया छै, जे कि 2005 के नेशनल करिकुलम फ्रेमवर्क में पहिले बेर अंग्रेजी के एहि तरह से स्वीकार कयल गेल छलैया, आ ई पहिला डॉक्यूमेंट छै जे दुनू पक्ष के एके संगे रहै छै, रखै छै। आ ओ हमर सबके वास्तविकता छै कि आइ 21वीं सदी में एकटा इतिहास के परिप्रेक्ष्य छै, एकाएक हम कहि दियै कि अंग्रेजी नहि उपयोग में आयल, ओकर सैद्धांतिक पक्ष जे होइ, व्यावहारिक पक्ष हम इहो कहि सकै छियै जे कि चाइना में भेलै, जापान में अंग्रेजी नहि छै, लेकिन तैयो टॉप क्लास के साइंटिस्ट छथिन ओतऽ, तऽ ओ ई सैद्धांतिक पक्ष भेलै। लेकिन आइ के समय के जे व्यावहारिक पक्ष छै, जाहिमे बहुत तरह के नीति, राजनीति आ हमर सबके सामाजिक व्यवहार सबटा छै, तऽ ओ सब जे सब जोड़ि कऽ देखल जाय तऽ आइ अंग्रेजी के एक स्तर पर स्वीकृति छै, तऽ ओहि स्वीकृति के डॉक्यूमेंटेड डॉक्यूमेंट में अननाइ सेहो एकटा महत्वपूर्ण बात छै। ई पहिला बेर पॉलिसी डॉक्यूमेंट में आबि रहल छै, आ ओकरे संगे जे एकटा भाषावरण जे टोटल छै कि कोनो बच्चा के जन्म होइ छै तऽ ओ एक भाषा में नहि होइ छै, ओ ओकरा आसपास बहुत लोक बाजि रहल छथिन, चाहे कतौ समाज के हेतै, ओ बहुत भाषा से आइ के समय में मधुबनी में कोनो बच्चा के जन्म होइ छै तऽ बहुत भाषा से टीवी के ओ आवाज सुनै छै, रेडियो के आवाज सुनै छै, अपन माय मौसी के आवाज सुनै छै, काकी के आवाज सुनै छै, जे कि कोनो दोसर घर से एकटा अलग तरह के भाषा लऽ के आयल छथिन। तऽ एहि तरह से भाषा के अनेक लेयर्स छै जकरा से ओ एक तरह से एक्सपोज होइ छै, आ तखन ओ गप सप करैत करैत ओ ओकरा ओहि बच्चा पर सबटा प्रभाव छै। तऽ ओहि परिस्थिति में पूर्ण भाषावरण छै ओकरो स्वीकृति देनाइ बहुत जरूरी छै, नहि तऽ ओकरा कारण से हमरा सबके देश में बहुत लोक जे छै से पछुआ जाइ छलैया, कियाकि हमसब अंग्रेजी पर जोर दऽ दै छलियै, आ अंग्रेजियो के आइ के व्यवहारिक पक्ष ई छै जे अंग्रेजियो के नहि छोड़ि सकै छी। तऽ कतौ ने कतौ एकटा सामंजस्य बैसाबऽ के प्रयास एहि डॉक्यूमेंट में छै, आब ओ कतेक कार्यान्वित भऽ सकतै तऽ भविष्य बतेतै। तऽ तकर मतलब सर जे हम बुझि पाबि रहल छियै जे ई डॉक्यूमेंट जे छै से मातृभाषा से नहि अंग्रेजी के सेहो सेम कहि सकै छियै सेम पेडेस्टल पर रखने छै। माने मॉडल की रहतै? मॉडल ई रहतै जे खाली अहाँके अपन मातृ नहि, सेम पेडेस्टल हम नहि कहबै एहि डॉक्यूमेंट में, लेकिन ई बात सच छै कि पहिला बेर पॉलिसी डॉक्यूमेंट में अंग्रेजी के स्पष्ट स्वीकृति छै। अपन पुरनका जे पॉलिसी डॉक्यूमेंट्स छै ओ अंग्रेजी के एहि तरह से स्पष्ट स्वीकृति नहि दै छै। हालांकि एहि डॉक्यूमेंट के जे एम्फेसिस छै, जे जोर दऽ के जाहि बात के कहि रहल छै, ओ वएह बहुभाषा के जे स्वीकृति छै से बेसी छै, मल्टीलिंगुअलिज्म के स्वीकृति बेसी छै, आ हमेशा मदर टंग, हालांकि मदर टंग आइ काल्हि हमसब नहि कहै छियै, जेना अखने हम कहलहुँ जे first languages in the vicinity, भाषावरण जे छै ओहिसँ केओ जुड़ल बच्चा के या जे राष्ट्रीय स्तर पर छै से ओहि पर एकर जोर बेसी छै, ई बात सच छै। ओकरा संगे कनेक कनेक जे भारत के बहुत एक प्रकार से स्रोत ज्ञान के भाषा सब जे छै, जेना प्राकृत छै, पाली छै, आ पहिला बेर अहाँ देखबै जे प्राकृत आ पाली के सेहो गप कयल जा रहल छै। आ एकरा संगे संस्कृत के सेहो एहिमे छै जे कहै छथिन जे फाउंडेशनल स्टेज आ प्राइमरी स्टेज पर संस्कृत के गप कयल जाय। आ लेकिन एकटा कम से कम विजन छै जे कि पाली आ प्राकृत के नेशनल इंस्टीट्यूट बनायल जाय, आ ओहिमे यदि नेशनल इंस्टीट्यूट बनतै तऽ ओहिमे की केना ओकर उपयोगिता हेतै या स्कूल में केना पढ़ाओल जा सकै छै, कियाकि अखन एहि तरफ विचारे नहि भेल छै। तऽ ओहि पर विचार के आब कम से कम एकटा रास्ता खोलै छै। एना भविष्य में अखन खाली तऽ पॉलिसी डॉक्यूमेंट छै, ओ आब एकटा इंस्टीट्यूट बनतै, ओहिमे पाली, प्राकृत, पर्शियन तीनू के नाम देल छै। तऽ तीनू के इंस्टीट्यूट खोलि कऽ ओ इंस्टीट्यूट मे की हेतै, अखन तक एकटा विजन, बेसिक विजन अबै छै कि ओ इंस्टीट्यूट मे कम से कम स्कूल वगैरह के माध्यम मे तऽ हेबाक चाहिए, कियाकि ई बात सचो जेना मैथिलीए के हमसब देखबै तऽ विद्यापति के पुरान टेक्स्ट के पढ़ऽ लए कनेक प्राकृत के ज्ञान बहुत हेबाक जरूरी छै, जरूरी छै। तऽ संस्कृत आ प्राकृत के एकटा कम से कम एक्सपोजर हेबाक चाही, लोक के पता तऽ हेबाक चाहिए। आ हायर लेवल पर यदि देखल जाय तऽ आइ के समय में गप कयल जाय तऽ बहुत ज्ञान परंपरा, जेना हेमचंद्राचार्य के नाम यदि कहल जाय तऽ प्राकृत में बहुत नीक नीक ग्रंथ हुनकर छनि, जे आइ के हिसाब से बहुत मोस्ट मॉडर्न ग्रंथ छनि बहुत स्तर पर, चाहे ग्रामर ले लिअ, चाहे डिक्शनरी लेक्सिकोग्राफी ले लिअ, बहुत स्तर पर छै, ओहिमे डिटेल में नहि जायब तऽ। लेकिन ओहि सबके बारे में कोनो जानकारी हमर सबके टेक्स्ट बुक में नहि छै, छैहो यदि कतौ तऽ एक वर्ड लिखल छै। तऽ कम से कम किताब के छुबि कऽ बच्चा या कोनो यंग आदमी देखऽ चाहैया तऽ किछु तऽ बुझतै, किछु ओकर एक्सपोजर जरूरी छै। पहिला बेर ई डॉक्यूमेंट एहि भाषा सबके स्पष्ट रूप से नाम लऽ कऽ कहि रहल छै। आ एकटा और बात एहि में जोड़ि दै छी हम, चूँकि पर्शियन के सेहो ओही कंटेक्स्ट में लेल गेलै तऽ देखियौ पाली छै, प्राकृत पहिला लिखल के पाली, फेर पर्शियन, फेर प्राकृत, एहि ऑर्डर में लिखने छै। तऽ पाली, पर्शियन, प्राकृत यदि अहाँ लिख रहल छियै तऽ एकर मतलब पर्शियन जे छै से कतौ ने कतौ भारत के इतिहास से जुड़ल छै। देखियौ दोसर भाषा नहि लिखल, मात्र पर्शियन के या फारसी के नाम देल छै। तऽ फारसी के जहन नाम दऽ एहि परिप्रेक्ष्य में, एहि संदर्भ में लेल जा रहल छै, तऽ कतौ ने कतौ एकरा अहाँके देखऽ पड़त कि भऽ सकै छै जे कि मने एकटा आशा बनै छै जे कि यदि भविष्य में कोनो नेशनल इंस्टीट्यूट बनै छै तऽ ओ मात्र मॉडर्न पर्शियन लए नहि हेतै या मात्र इस्लामाइज्ड पर्शियन लए नहि हेतै, ओ सब इम्पोर्टेंट पक्ष छै। हमरा सबके ओहिठाम जे छै कम 600-700 वर्ष के मदरसा के फारसी भाषा के अध्ययन परंपरा छै, ओ महत्वपूर्ण पक्ष छै। लेकिन यदि पाली, फारसी आ प्राकृत के संदर्भ में गप कऽ रहल छियै तऽ प्री इस्लामिक पर्शियन जे छै, जकरा पहलवी या जे केओ प्री इस्लामिक जे ओहि भाषा के स्वरूप छै, ओहो रिसर्च के स्तर पर आबि जाइ छै, जे कि हमरा सबके क्षेत्र लए आ भारत के जे प्राचीन भारत छै या ओकर जे आइ के समय में बहुत परिप्रेक्ष्य में जकर जे जीवंत परंपरा हमरा सबके अछि, ओहू में ओकर बहुत स्वरूप अबै छै, जेना अग्नि पूजा वगैरह के स्वरूप बहुत स्वरूप छै ओकर। तऽ ओहो पक्ष एहिमे एकटा कम से कम आशा आशान्वित भऽ सकै छै जे ओहू डायरेक्शन में ई डॉक्यूमेंट एकटा रास्ता खोलै छै। तऽ मतलब ई कहल जाय जे स्पष्ट रूपे जे एकटा कहि सकै छियै जे एकटा भाषा के लऽ कऽ गहींर चिंतन जे छै से एहि डॉक्यूमेंट में ई एकरा पिछला डॉक्यूमेंट से अलग बनाबै छै, से कहल जा सकै छै। जी हाँ हाँ, 1986 में हालांकि सब गोटे भाषा पर चिंतन केने छथि, त्रिभाषा फार्मूला मामूली बात नहि छै कोठारी कमीशन के, आ बहुत महत्वपूर्ण छै जकरा इहो स्वीकार कऽ रहल छै, बल्कि ओही में कनेक आगू बढ़ऽ के प्रयास कऽ रहल छै आ किछु और जे छै से खोलऽ के प्रयास कऽ रहल छै। आ जे स्वीकृत छै आइ के डेट पर, ओ अपना समय में अपना डॉक्यूमेंट के अपना सिद्धांत के हिसाब से कहने छलखिन। आइ के चूंकि सैद्धांतिक स्वीकृति सेहो छै जे कि बहुभाषा के जे छै से स्वीकृति भऽ चुकल छै कि एक बच्चा एके भाषा नहि सीखै छै, एक संगे अनेक भाषा ओ सीखै छै एके समय में आ सीख सकै छै, तऽ एकर स्वीकृति सैद्धांतिक स्तर पर सेहो भऽ चुकल छै, तऽ तकरा इहो स्वीकृति दै छै। सर आब अपने सब अपन मूल मुद्दा पर आबी, कियाकि मचान के काज छै जे हमसब केना एहि पर विचार कर सकी जे मैथिली के लऽ कऽ की मैथिली के एहिमे की देख रहल छियै, केना देख रहल छियै, तऽ मने हमसब की आशा करी आर केना आगाँ चली। दूटा तऽ प्रश्न अछि अपने सब जे कॉलोनी रहल छी, उपनिवेश अपने सब रहल छी, जे इंग्लिश के में सुस्पष्ट धारणा बनायल गेल छै, मॉडल की रहतै, प्रश्न होइ छै, कियाकि हमसब बुझि नहि पाबि रहल छी बहुत स्पष्ट रूपे, बहुत लोग गोटे नहि बुझि पाबि रहल छै कियाकि डॉक्यूमेंट इंग्लिश में छै। सर, ई ध्यान राखऽ पड़तै। हमरा विचार से ओकरा किछु और, हालांकि भरसक मैथिली में नहि छै जी, लेकिन अनेक भाषा में अनुवाद कयल गेलै। हमरा जहाँ तक बुझल मैथिली में छै, भरसक जे ओरिजिनल 13 या 14 टा में छै ओहिमे छै, ओ देखऽ पड़त, ओ साइट पर छै मिनिस्ट्री के, जे ओकरा अनेक भाषा में अनुदित कयल गेल छलैया आ मैथिली में भरसक नहि भेल छै। लेकिन तैयो कियाकि एकटा तऽ लॉजिकली हेबाक चाही रहै जे हमसब बुझिए तखन सकबै। एखन हम प्योरली जे छै से अथी से नहि बाजि रहल छी, मैथिल पॉइंट ऑफ व्यू से बाजि रहल छी जे 22टा जेना भाषा छै 8वीं अनुसूची में, अगर एलै ड्राफ्ट तऽ ड्राफ्ट के मैथिली में सेहो हेबाक चाही रहै, तहन हमसब पढ़ि कऽ जे छै से ओकर नीक विवेचना कऽ सकतियै। तऽ खैर जे छै ने, आब आगाँ जे छै से 13 भाषा मे देलकै जे शुरू मे छलैया, आ जे नया भाषा सब जेना बोडो मे, मैथिली मे, एहि सब मे बहुत सारा भाषा मे नहि एलैया जी। एकर जे कारण होइ जी, हम कारण गेस कऽ सकै छियै, लेकिन आब जे कारण एकर नहि, ठीक छै। अंग्रेजी मे छै, नीक बात। अपने सब गोटे छियै जे हमरा सबके गाइड कऽ सकै छियै भाषाविद होइके नाते जे एहि शिक्षा नीतिसँ मैथिली के लेल की, अगर हम अहाँके एतबे छोट सनक एक एक लाइन के प्रश्न पूछी जे मैथिली के लेल की, दोसर पूछब मैथिली के लेल किया? नहि, पहिला बात तऽ ई छै जेना मैथिली के लेल की, तऽ ई डॉक्यूमेंट जखने बहुभाषा के स्वीकृति दै छै तऽ एकर मतलब ई छै जे कि मैथिली मे जे एकटा एजुकेशन सिस्टम के शुरुआत मे पढ़बऽ के जतऽ स्कूल सब छै ओहिमे बहुत पैघ एकटा अवधारणा छै जे कि अहाँ फाउंडेशनल स्टेज पर मैथिली मे पढ़ाउ, तऽ ओहि तरह के टेक्स्ट बुक बनि सकै छै। आब सरकारो काज करतै, हमहूँ सब काज करबै। आ यदि एकटा सबसँ महत्वपूर्ण बात छै कि यदि लोक अपेक्षा रखतै तऽ सच बात ई छै जे कि प्रकाशक सेहो आबि कऽ प्राइवेट पब्लिकेशन सेहो पब्लिश करतै, चूँकि जतऽ बाजार छै ओतऽ प्रकाशक औतै, चाहे जे जे केओ प्रकाशक आबे। जेना अहाँ देखियौ पहिने भारती भवन आ ई सब बहुत सारा प्रकाशन पटना बेस्ड छलैया, दरभंगा बेस्ड छलैया, तऽ ओ कियाकि लोक पढ़ै छलैया ओ मैथिलीमे। धीरे धीरे ओ परिस्थिति अलग भेलै आ अखनो आब धीरे धीरे फेर सब भऽ रहल छै, तऽ इंटरनेट वगैरह के साइट्स मैथिलीमे छै। तऽ यदि एहि डॉक्यूमेंट के हिसाबसँ देखल जाय तऽ हमरा सबके गाम मे या बहुत ठाम जे एकटा सेंट्रलाइज्ड सिलेबस सीधा इम्पोज भऽ जाइ छै, ओहि सेंट्रलाइज्ड सिलेबस मे मैथिली के जे क्षेत्र छै ओहिमे एकटा बहुत पैघ ई बात भऽ सकै छै जे मैथिली के टेक्स्ट बुक वगैरह बनि सकै छै। एकरा संगे एकटा बात आओर भऽ सकै छै, जेनाकि अहाँ देखियौ हमसब कहि सकै छियै कि हमर सबके जे क्षेत्र छै, जे मिथिला भाषा भाषी क्षेत्र छै, ओहि क्षेत्रमे एकटा अन्तर बहुत पैघ छै जे कि जे या तऽ बहुत पढ़ल लिखल लोक छथि या अहाँ देखबै जे पढ़ल लिखल नहि छथि। तऽ जे नहि छथि पढ़ल लिखल हुनका यदि एजुकेशन सिस्टममे आनऽ के प्रयास कयल जाय, हालांकि एजुकेशन के सेहो ई नहि हेबाक चाही जे सब गोटे के छै से खाली ऑफिसे के नौकरी भेटतै, तऽ ओहूमे छै से एकटा बहुत समय बाद, हालांकि प्राचीन प्राचीन नहि बल्कि 1986 से पहिने इहो बात छलैया जे कि खेती वगैरह मिडिल स्कूल तक मे छलैया। हम अपने जहन प्राइमरी स्कूल मे छलियै तऽ हम खेती केने छियै, हमरा सबके सिखायल गेल छलै, कने जमीन देल गेल, तऽ खैर ओ सब छै अपन। तऽ आइ के समय मे ओकरो जरूरत छै आ सेहो ई शिक्षा नीति कहै छै। तऽ जे ओहि तरह के मूल काज से जुड़ल लोक छथि हुनका जाहि भाषा मे ओ बाजि सुनि रहल छथि ओहिमे यदि फाउंडेशनल स्टेज मे पढ़ायल जाय आ प्राइमरी तक पढ़ायल जाय तऽ ओकर ई जे छै से बहुत मतलब एक तरह से ओकर वकालत करै छै, कहै छै कि नहि ई निश्चित रूप से हेबाक चाही। आ ओकरा बाद कतेक दूर तक हमसब ओहिमे चलि सकै छी ओ अलग बात छै, लेकिन एकटा महत्वपूर्ण बात हेतै कि यदि ओकरा बाद मिडिल स्कूल तक सेहो हमसब आनि सकै छियै तऽ कम से कम मिडिल स्कूल तक मे बहुत किछु जे हमर सबके लौकिक ज्ञान हमरा सबके भाषा मे मैथिली मे छै ओकर सबके टेक्स्ट के आनि सकै छियै। कियाकि टेक्स्ट छै कि साहित्यिक टेक्स्ट सेहो अनबै, लेकिन साहित्य के इतर जे लोक साहित्य के टेक्स्ट मतलब एहि अर्थ में हम कहि रहल छियै जाहिमे ज्ञान छै, लोक साहित्य में सेहो एकटा ई छै जे कि किछु गीत नाद वगैरह छै जे बहुत महत्वपूर्ण छै। नहि नहि, गीत नाद किया सर, कृषि के जहाँ तक बात करै छियै डाक वचन जे छै से लोकोक्ति में जे छै पूरा कृषि संबंधी ज्ञान छै ना। जी वएह हम कहि रहल छियै। तऽ ओहि तरह के बहुत कृषि संबंधी ज्ञान जे छै से एहिमे छै। जेना अखने देखियौ अखन अखन अहाँ भादो खत्म होबऽ वाला छै आ परिवर्तनीय एकादशी काल्हि छलैया, तऽ परिवर्तनीय एकादशी के हमर सबके जे वेदर पैटर्न छै ओहिसँ की सम्बन्ध छै आ अखन भादो खत्म हेतै आ एहि बेर मलेमास लागि रहल छै, अहाँ सब जानै छियै। आब हिंदी के अंग्रेजी के टेक्स्ट में मलेमास शब्दो नहि अबै छै। हँ, आब एहि बेर देखियौ जे तुरते भादो के खत्म हेतै आ जहिया महालया छै ओकरा एक मास के बाद लगभग जे छै से दुर्गा पूजा छै। तऽ ई सांस्कृतिक तऽ छैहे, हम मानि लेबै एहिमे संस्कृत के पक्ष सेहो छै, एहिमे साहित्य के पक्ष सेहो हेतै, लेकिन ई एकटा हमर सबके वेदर पैटर्न छै। बल्कि पुरान जमाना मे जे कोनो पंचांग बनलै या जे कोनो कैलेंडर बनलै ओकर मुख्य रूप से हम जहाँ तक हम बुझै छियै दुइये टा पक्ष छै। एकटा पक्ष छै कृषि जे हमरा सब लए बेसी महत्वपूर्ण छै, आ दोसर पक्ष जे केओ समुद्र यात्रा या यात्रा कतौ में जा रहल छै तऽ ओहिसँ सम्बन्धित छै जेकि ओतऽ की वेदर हेतै, तऽ ओहि हिसाबसँ हमसभ जाइ। यदि हम समुद्रमे या नदीमे यात्रा करऽ जा रहल छी, बीचमे तूफान आबि गेल, तऽ ओहिसँ तऽ दुनू एहिसँ सम्बन्धित छै। तऽ ओहि परिस्थितिमे हमर सबके जे कृषिके ज्ञान छै, हमर सबके लोहारके जे ज्ञान छै, या टोटल जकरा नॉलेज ट्रेडिशन कहै छै, नॉलेज ट्रेडिशन ग्रंथ बेस पर नहि छै, जे कोनो नॉलेज ट्रेडिशन छै ओहि लए जे भाषा छै, चाहे हमसब लोहारके भाषाके ओहिमे जोड़ि सकै छियै। जे झाड़ू लगबै छथि हुनका लगमे 10 तरहके झाड़ू हेतनि तऽ 10 तरह नाम हेतनि। जे केओ अहाँ ग्रामीण महिला सब यदि अपन महिलागत जे बहुत तरहके काज होइ छै, बहुत तरहके बड़ी बनबै छथि, अदौरी बनबै छथि, तऽ ओहिसँ शब्द हेतै, ओ ओकर पूरा एकटा प्रक्रिया हेतै, तऽ ओ सब चीजके आनल जा सकै छै। तऽ कमसँ कम मिडिल स्कूल या 8वां तक यदि बच्चा सबके हमसब ओहि परम्परासँ जोड़ऽ चाहै छियै आ ओहि तरहके टेक्स्ट बुकमे ज्ञान देबै, 8 साल 10 साल तक हमसब देबै आ बहुत तरह के बात कहि सकै छियै संस्कृत के पक्ष में। जेना हमरा सबके ओहिठाम रामायण नहि छलैया, तऽ कियाक नहि छलैया, तऽ सीता माता के की छनि, तऽ एहि तरह के अनेक पक्ष हेतै। तऽ हम एकटा दूटा छी, अनेक पक्ष छै जेकि भाषा के माध्यम से बतायल जा सकै छै। ओ सब टेक्स्ट बुक में देल जेतै तऽ कतौ ने कतौ हमर सबके एकटा आर्थिक उन्नति के सेहो प्रश्न जे अबै छै ओकरा से जुड़ल छै, कियाकि ओहि सबमे नॉलेज बेस्ड छै। आ ओ नॉलेज जतेक छै ओकरा जे केओ बुझै छै तऽ निश्चित रूपसँ ओकर आर्थिक उन्नतिमे सेहो ओ ओहिठाम के बुझि कऽ, कृषिके बुझि कऽ, ओहिठाम के जे जमीन आ जाल के संगे जुड़ल काज धंधा छै ओहि सबसँ जुड़ि कऽ यदि ओ सोचतै बादमे चलि कऽ, तखने ओकर विकास भऽ सकै छै। तऽ मैथिली लए आ मिथिला लए दुनू लए कम से कम यदि 8वीं तक, कियाकि ठीक छै औरो आगू बढ़क चाही हमरा सबके, लेकिन एक एक कऽ कऽ फेज वाइज करक चाही। तऽ मानि लिअ कि प्राइमरी या प्राइमरी के बाद कम से कम मिडिल जे 8वीं तक कहै छै, 9वीं 10वीं 11वीं 12वीं के एक में ही कहै छै, तऽ कम से कम जे पहिला 5+3+3 छै ओतेक दूर के यदि टेक्स्ट बुक्स हमसब आनी अनेक विषय में, जेना एनवायरमेंटल साइंस क्लास 5 तक फाउंडेशनल स्टेज प्लस प्राइमरी तक बहुत आवश्यक छै, तऽ ओहि सबके यदि मैथिली में हमसब आनि सकै छियै तऽ ओ एकटा बहुत महत्वपूर्ण काज हेतै जकर बहुत बेसी आवश्यकता छै। जी, प्रोफेसर प्रियरंजन झा जे छै हमरे सबके तरफ, हमरा तरफ से रहे जे उनका समय के जे छै से अलग पता रहन। अपने के स्वागत अछि प्रियरंजन जी। हाँ, सबके नमस्कार। जी, प्रोफेसर सुशांत मिश्रा जे छै से एकटा एखन हमसब डिस्कशन के शुरू कऽ देने रही अपने के बात देखे जे मसला ई रहे जे लोक के जे हमसब बात अतऽ रहे, कनिटा प्रियरंजन जी के बता दै छियनि जे कियाकि प्रियरंजन जी के एहि बात में रहनाइ तैं आवश्यक छलनि जे बहुत लोक के धारणा के विपरीत जेना एकटा अस्मिता या भावनात्मक पक्ष छै, अपने ओहिमे एकटा ज्ञान के पक्ष जोड़लियै। एखन प्रोफेसर सुशांत मिश्रा जे छै से एकटा लौकिक ज्ञान के पक्ष जोड़लखिन हेँ, जाहिसँ मैथिली जे छै से केना किया अनिवार्य छै। तहिना प्रोफेसर प्रियरंजन झा के एकटा बहुत मुख्य जे छै से हुनकर आपत्ति छनि एहि बातसँ जे क्लास डिवीजन जे छै से बेसी बढ़ि जेतै, मैथिली पढ़ैवला पाछू रहि जेतै और अंग्रेजी पढ़ैवला के जे बेटर अपॉर्चुनिटीज भेटै छै, बेहतर अवसर भेटै छै, ओहिसँ एकटा बहुत पैघ वर्ग जे छै से वंचित रहि जेतै। हम ठीक कहि रहल छी प्रियरंजन जी? हाँ, सही बात। जी जी, तऽ ताहिमे एखन जे प्रोफेसर सुशांत मिश्रा जे एखन बजलखिन हेँ जे लौकिक ज्ञान के जे चेतना छै ओतऽ जे भाषा छै, जे ओतऽ के जे भाषा छै मने लोकल भाषा जे छै तहीसँ जे छै से बढ़ि सकै छै। जेना कृषि सम्बन्धी ज्ञान छै, जेना डाक वचन छै, जेना बहुत रास एहन चीज छै, जेना स्त्री सबके अपन जे हुनकर सबके जे रचनात्मक प्रक्रिया छनि, बहुत सारा हुनकर अध्यवसाय छनि, जे हुनकर बिजनेस अपॉर्चुनिटी छनि, ओ तऽ मैथिलीएमे करै छथिन। तऽ हुनका लए जे छै से एकटा भाषावरण के बात केलखिन हेँ जे भाषावरणमे जे छै से निश्चित तौर पर एहिसँ मदद भेटतै अगर ओ प्राथमिक शिक्षा के माहौल जे छै से मैथिलीमे बनल रहि जाय। एहि पर अहाँके की कहब अछि? हाँ, देखियौ, ई प्रश्न जे छै समाज के लेल बहुत साधारण नहि छै, जटिल प्रश्न छै जे जे कोन भाषा मे पढ़ायल जाय। जी, हमरा बुझने दूटा अलग प्रश्न छै। एकटा छै जे मैथिली भाषा स्कूल मे पढ़ेबाक चाही कि नहि, तो ओहिमे कोनो दुमत नहि छै। अहाँ अपन मातृभाषा छै बहुत लोकके, तऽ ओहिमे हुनका अवसर दियौ जे मैथिली पढ़ि सकै छथि, सीख सकै छथि। ओहिमे कोनो कॉन्ट्रोवर्सी नहि छै, कोनो आपत्ति नहि छै ककरो। लेकिन मैथिली जे छै ओ मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन हेबाक चाही कि नहि, ओहिमे हमरा आपत्ति अछि। आओर ओहिमे मतलब किया तऽ पहिले अहाँ जेना बात केलियै, हमसब पहिले बात कऽ चुकल छियै ओहिपर दोसर माध्यम सबमे, क्लास डिवाइड भऽ जाइ छै बेसी इंडिया के कॉन्टेक्स्ट में, तऽ आगू जाकऽ लोक के रोजगार में दिक्कत। या तऽ बहुत सारा हम इकोनॉमिस्ट छी तऽ हमसब जे स्टडी करै छियै ओहिमे सबटा चीज के कॉस्ट बेनिफिट एनालिसिस होइ छै। ओहिमे रोजगार के अवसर कोन भाषा में पढ़ला से ज्यादे हेतै और बाद में आदमी के ज्यादे आमदनी अथी में हेतै, कोन भाषा से पढ़ला में हेतै। तऽ ओहि सब में बहुत सारा स्टडीज छै जे अंग्रेजी के इंडिया में बहुत एडवांटेज छै, अंग्रेजी पढ़ला से इंडिया में बहुत एडवांटेज छै। और ताहि दुआरे लोक जे छै अपन बच्चा सबके अंग्रेजी मीडियम में पढ़बै छथि। जे दिल्ली में अहाँ सब रहै छी तऽ अहूँ सबके हैत विकल्प रहल हैत जे बच्चा सबके हिंदी मीडियम स्कूल में भेजी कि अंग्रेजी मीडियम में भेजी। हमरा शक अछि जे पढ़ल लिखल समाज में जो लोग आइ काल्हि अपन बच्चा के हिंदी मीडियम में भेजै। सर, हम अपवाद छी, हम अपवाद छी, हम अपवाद। लेकिन सविता जी के हम पहिले बतेने छियनि फेसबुक पर, जेना हम अपने हिंदी मीडियम में पढ़ने छी, नेतरहाट में हम पढ़ने रहौं, लेकिन हम अपन क्लास के सर्वे केलहुँ हमर बैचमेट सबके, एकटा ओहिमे से हमरा नहि भेटल जे अपन बच्चा के कोनो हिंदी मीडियम स्कूल में भेजने हेता। ओहिमे 2-3 टा बहुत बढ़िया कवि और लेखक छथि हिंदी के, और एकटा तऽ संस्कृत के बहुत बड़का मतलब विद्वान छथि और दिल्ली गवर्नमेंट के हिंदी मीडियम स्कूल में प्रिंसिपल सेहो छथि, हुनकर वाइफ सेहो संस्कृत के टीचर। ओ दुनू अपन बच्चा के सेहो खूब बढ़िया प्राइवेट स्कूल पीजे में भेजलथि और हमरा कहै छलथि गर्वसँ जे हमर बेटा के अखने IIM Calcutta में एडमिशन भऽ गेलै। और ओ निश्चित तौर पर IIM के एडमिशन जे छै ओ हिंदी में नहि होइ छै। ओहिमे दूटा चीज जे इम्पोर्टेंट रिक्वायर्ड छै, ओ गणित वाला स्किल मैथ और इंग्लिश। तऽ ओ जे बहुत सारा जॉब में आइ काल्हि ई दूटा स्किल रिक्वायर्ड छै, गणित और मतलब क्वांटिटेटिव स्किल इन जनरल और कम्युनिकेशन स्किल। तऽ कम्युनिकेशन स्किल के मैथिली में की कहबै, संचार कौशल या किछु ओहि टाइप के चीज। तऽ ओ कम्युनिकेशन स्किल जे छै ओ इंडिया में इंग्लिश में बहुत जरूरी छै। अहाँके मिथिला क्षेत्र में मैथिली से काज चलि जायत, बट मिथिला से जहाँ बाहर निकलब तऽ ओहिमे इंग्लिश के जरूरत पड़त। और IIM type के एग्जाम या बहुत सारा चीज छै, सेवा क्षेत्र में जते नौकरी छै सब में इंग्लिश के मेजर एडवांटेज। तऽ ताहि दुआरे अहाँ जे कोनो विद्यार्थी पर मैथिली थोपबै तऽ ओकरा बाद में जाकऽ दिक्कत हेतै। तऽ ओ मैथिली थोपैसँ बढ़िआँ अगर लोक सोचै छै जे मैथिली पढ़ेनाइ जरूरी छै और मैथिलीसँ जे छै किछु लोक विचार भऽ सकै छै जे अंग्रेजी के बजाय मैथिली में पढ़लासँ विद्यार्थी ज्यादे सिखतै और ओकर रोजगार के अवसर ज्यादे भेटतै। अगर ई अहाँके विचार अछि तऽ कम से कम अहाँ अभिभावक के स्कूल में चॉइस दियौ, दूटा सेक्शन कऽ दियौ, एगो इंग्लिश मीडियम रहतै और एगो मैथिली हिंदी मीडियम रहतै, और अपन पेरेंट्स के चुनऽ दियौ जे ओ अपन बच्चा के मैथिली मीडियम में भेजऽ चाहै छै या इंग्लिश मीडियम में भेजऽ चाहै छै। जतऽ पता नहि और आगू अहाँके प्रश्न अछि, किया तऽ हमर जे विचार अछि हम सबटा एहिमे कहि सकै छी। जेना आंध्र प्रदेश सरकार जे छै अखन निश्चय केलकैया जे अंग्रेजी मीडियम से पढ़ेतै, लेकिन पेरेंट्स के चॉइस देलकै। अगर कोनो पेरेंट चाहतै अपन बच्चा के तेलुगु मीडियम में भेजे के, तो आंध्र प्रदेश सरकार जे छै ओकरा ओ सुविधा उपलब्ध करेतै। जे छै तेलंगाना के सरकार या आंध्र प्रदेश के सरकार? जी जी, तेलंगाना छै या आंध्र प्रदेश? नहि, आंध्र प्रदेश, अखनका आंध्र प्रदेश वाला पार्ट जे ओहिमे। हाँ, तेलंगाना पहिने कऽ चुकल छै। तेलंगाना ई हमरा नहि बुझल रहै जे तेलंगाना पहिले कऽ चुकल छै। इंग्लिश मीडियम में कऽ चुकल छै। ओके, तब तऽ पता नहि ओकर डेटा किछु ऑलरेडी हेतै जे की भेलै ओहिके असर, लेकिन आंध्र प्रदेश एहि साल शुरू करै वाला रहै। ओ कहलकै। हाँ, अच्छा, तऽ ओहिमे एकटा हमरा ओ कनि हम पढ़लियै ओहिपर तऽ बड़ा एकटा इंटरेस्टिंग फैक्ट लागल जे मिथिला के लेल सेहो रेलिवेंट छै। तऽ आंध्र प्रदेश सरकार जे छै ओ पेरेंट्स सबके सर्वे केलकै जे अहाँके चॉइस अछि कि बच्चा के प्राइमरी लेवल पर अंग्रेजी मीडियम में पढ़ाबै के मन अछि कि तेलुगु मीडियम में पढ़ाबै के मन अछि। तऽ ओहि सर्वे में जे छै 96% पेरेंट्स जे छै ओ कहलखिन जे हम अपन बच्चा के अंग्रेजी मीडियम में पढ़ाबऽ। चाहै छी। मात्र 4% कहलखिन जे हम अपन बच्चा के तेलुगु मीडियम में पढ़ाबऽ चाहै छी। ओ गवर्नमेंट की केलकैया जे ओहो 4% पेरेंट्स के दऽ रहल छै विकल्प, तो हर मंडल में, मंडल हमरा बुझाइया ब्लॉक हेतै शायद, ब्लॉक टाइप के, जी के मंडल कहै हेतै, हर मंडल में एकटा तेलुगु मीडियम स्कूल रहतै अखन, और ओहिमे ओ अपन बच्चा के भेज सकै छै। और हर गाँव से ओ ट्रांसपोर्टेशन फ्री में सरकार करतै उपलब्ध, जे ओ बच्चा अगर तेलुगु मीडियम में पढ़ऽ चाहैया तो ओ मंडल के तेलुगु मीडियम स्कूल में जाकर पढ़ि सकैया। तऽ हम जे छै, हमर विचार अछि जे अंग्रेजी के एडवांटेज छै, ताहि दुआरे अंग्रेजी मीडियम हेबाक चाही। लेकिन अगर अहाँ मैथिली मीडियम कऽ देलियै तऽ अहाँके कम से कम ओ आंध्र प्रदेश वाला मॉडल फॉलो करऽ पड़त, जे दुनू चीज दियौ, इंग्लिश मीडियम और मैथिली मीडियम, और पेरेंट्स के जो चॉइस जे ओ अपन बच्चा के अंग्रेजी मीडियम में भेजऽ चाहै छै तऽ ओहिमे भेजौ। तऽ अगर ओ बुझै छथिन जे मैथिली मीडियम में बढ़िया रहतै बच्चा के, तऽ ओ मैथिली में भेजौ। और अहाँ जे छै पेरेंट्स के इन्फॉर्मेशन दियौ दुनू के की एडवांटेज छै, डिसएडवांटेज छै, कोन चीज पढ़ला से, ओकरा बाद डिसाइड करू। तऽ हमसब जे छै इकोनॉमिक्स बुझै छियै जे अल्टीमेटली लोक के चॉइस हेबाक चाही जे की करय। या राधा सरकार जे छै ओ निश्चय कर जे नहि अहीं एहि मीडियम में सब पढ़ू, ओ और ओहिना जे छै अहाँके गाँव वाला कनि इन्वायरमेंट जे छै से डिफरेंट अछि, आ बाकी शहर सब जे होइ छै, इवन मिथिलांचल अहाँके दरभंगा जेना शहर अछि, दरभंगा में सब मैथिली नहि हैत, बहुत लोग बाहर के रहै छै, राइट? आ ओहिमे जे अहाँ कंपलसरी कऽ देबै जे सब सरकारी स्कूल मैथिली मीडियम में हेतै, तो ओ लोग सबके अहाँ तऽ चॉइस खत्म कऽ देलियै। जे जे लोग मैथिली स्पीकिंग नहि छै, बाहर से आबि कऽ दरभंगा में काज कऽ रहल छै या मधुबनी में काज कऽ रहल छै, आ ओ सब चीज नमहर शहर में ज्यादे छै, तऽ ओ ओकरा सबके अहाँ तऽ चॉइसे खत्म कऽ देबै। ओ कोर्स भऽ जेतै जे प्राइवेट स्कूल में भेजा, या ओहिनो अहाँ जे लोकलो छै तऽ मैथिलो छै, तऽ अहाँ सबटा अगर स्कूल के मैथिली मीडियम कऽ देबै तऽ ओहो लोक सबके चॉइस खत्म भऽ जेतै, तऽ ओ सब प्राइवेट स्कूल में अपन भेजता बच्चा के, अगर हुनका अंग्रेजी में पढ़बै के तऽ ई सब बहुत सारा मतलब छै। हमर इएह विचार अछि ओना जे हमरा पूछब जे एकटा अगर चुनी तऽ अंग्रेजी मीडियम के सपोर्ट करब, ओना अगर लोग हमरा ई देता तर्क नहि मैथिली के बहुत एडवांटेज छै, तऽ हम कहबै जे लोक के विकल्प दियौ, पेरेंट्स के विकल्प। तऽ मोटामोटी इएह विचार अछि, और लेकिन बाजि सकै छी और कोनो क्वेश्चन। जी सर, अतः जे बात प्रियरंजन जी कहि रहल छथिन, हमरा लागि रहल एकटा चॉइस के बात जे छै से बहुत सही तरीका से राखि रहल छथिन, जे जहाँ तक चॉइस हेतै, और हमहूँ सब गाम घर में देख रहल छियै एहिमे। अहाँ हमसब ई ध्यान राखी जे हमसब बात एखन जे छै से मात्र प्राथमिक शिक्षा में 5वीं तक में मैथिली के बात कऽ रहल छी। प्रियरंजन जी में चॉइस या कंपल्सन के बीच में बात केलखिन हेँ, अपने एहि द्वैधता पर की कहबै? एहिमे कोनो द्वैधता हमरा नहि बुझाइया, नहि चॉइस के कोनो नया बात छै। डॉक्यूमेंट 1968 से या 1950 से सुनीति कुमार चटर्जी से समय से लऽ कऽ आइ तक के डॉक्यूमेंट हमेशा, जे हम अखनो कहलहुँ जे बहुभाषा के गप कऽ रहल छै। ओ समस्या जे प्रियरंजन जी कहि रहल छथि ओहि माइंडसेट से आबि रहल छै जतऽ मोनोलिंगुअल समाज छै। जेना ओ अमेरिका में छथिन तऽ एके भाषा पढ़थिन, इवन स्पेनिश के एके वोट से सही, लेकिन हरा के स्पेनिश के हटा देल गेलै, ओतऽ ओ समस्या छै। 1990 के बाद से कम से कम सैद्धांतिक रूप से सेहो भाषाविद सब मानलखिन हेँ जे बहुभाषा जे छै से हमेशा हरेक समाज में उपस्थित रहै छै। जकर उदाहरण हम देलहुँ अहाँके जे माय मौसी एक बजतै, काकी दोसर ठाम से एतै, तऽ ओकर भाषा के जे आवरण हेतै से अलग भऽ जेतै। ओ जहन कि बच्चा के माय मौसी आ काकी में की अंतर छै, एके छथिन दुनू, तऽ अहाँ लेकिन काकी अलग घर से आबि रहल छथिन। एकर किछु उदाहरण हम देलहुँ, पैलियोलिथिक से सेहो देलहुँ। तऽ ताहि दुआरे एहिमे कोनो बाते नहि छै कियाकि कि अहाँ एके भाषा में पढ़ेबै, ई सोच अपने आप में गड़बड़ छै। अहाँके अनेक भाषा जे अहाँके विसिनिटी में अछि, आ आइ अंग्रेजियो छै, तऽ ई बात कतौ नहि छै। हम कहलहुँ जे ई डॉक्यूमेंट पहिला बेर कहि रहल छै, फर्स्ट डॉक्यूमेंट छै जे क्लियर अंग्रेजी के गप कऽ रहल छै। 1986 तक के जे डॉक्यूमेंट छै से अंग्रेजी के गप नहि कऽ रहल छै क्लियर। पहिला बेर डॉक्यूमेंट छै, इवन त्रिभाषा फार्मूला में अंग्रेजी क्लियर नहि लिखल छै, बल्कि एहिठाम तऽ अंग्रेजी के तऽ बाते छोड़ि दियौ, विदेशी भाषा तक के नाम देने छै। जाहि देखबै एकटा चाइनीज सेहो लिखने छलै, जाहिके डिप्लोमेसी वगैरह भेलै, ओ अलग बात छै। हालांकि ओहिमे किछु भाषा हमरा विचारसँ आओर जोड़क सेहो चाही, लेकिन ओ हमर व्यक्तिगत विचार भऽ सकैया, ओहिपर आओर लोग बैस कऽ कहता। जेना आइ हमरा सब लग एहिमे थाई भाषा के नाम देने छै एहि डॉक्यूमेंट में, लेकिन वियतनामीज के नाम नहि देने छै, जहन कि वियतनाम आ कम्बोडिया जे कम्पुचिया कहै छियै हमसब, ई सब हमरा सब लए ई भाषा सब जे छै से अखन के समय में बहुत महत्वपूर्ण छै। इंडोनेशिया के भाषा इंडोनेशिया जे मलेशिया में सेहो बाजल जाइ छै, ओकरे किछु डिफरेंस छै। एहि तरह से मेलानी जे ई जे मलय द्वीप सब में बाजल जाइ छै, एहि तरह के किछु और भाषा सब छै जे हमरा सब लए बहुत महत्वपूर्ण छै। आ ओकर गप किछु थाई के नाम लेने छै, तैं हम कहि रहल छी कि ओहि तरह के किछु और भाषा के नाम हेबाक चाही। तैं ई कतौ नहि हेबाक चाही जे कि चॉइस के बाद जे कि अहाँ खाली अंग्रेजीए में पढ़ब, से नहि भऽ सकै छै। यदि अहाँ अंग्रेजी के सेक्शन में छी, ओ एकटा कार्यान्वयन के बात कहलखिन, अंग्रेजी के सेक्शन में छी तऽ अहाँ मैथिली से यदि नहि जुड़ब या भोजपुरी से नहि जुड़ब या तेलुगु से नहि जुड़ब तऽ अहाँके जे ज्ञान आ समस्या जाहि पर अहाँ काज करबै ओ स्रोत से अहाँ नहि जुड़ब। आ अखनो भऽ सकैए जे कि सर्वे अंग्रेजी में भेल होय, जे जाहि सर्वे के गप करब छी, यदि तेलुगु में जाकऽ आ ओकर सर्वे के डेटा कोन लोक से लेल गेल छै ओहू पर बहुत किछु रिजल्ट निर्भर करै छै। तऽ ताहि दुआरे अंग्रेजी में सर्वे करबै तऽ अहाँके 96 जे छै से कमे आयल, अहाँके 99.9 एबाक चाही। आ यदि भऽ सकैए जे कि जे अनपढ़ छै, जतेक लेबर क्लास छै, ओकरा पुछबै तऽ ओकरा बुझलो नहि हेतै जे कि हमरा अंग्रेजी पढ़लासँ हमरा की की अपॉर्चुनिटी भेट सकैए। ताहि दुआरे सर्वे वगैरह पर नहि जाकर जे भाषा के मूल प्रश्न छै, कियाकि एकटा ज्ञान परंपरा से जुड़ल छै, जे ज्ञान परंपरा अनेक ठाम से आबि रहल छै। आ जे बात हम कहबो करै छियै कि अंग्रेजीए पढ़ि कऽ किया, बहुत सारा तऽ हमर सबके आइ तक सोस्यूर के अनुवाद अंग्रेजी में उपलब्ध तक नहि छै, सबटा फ्रेंचे में छै। आब हम फ्रेंच पढ़ि सकै छी तऽ हम पढ़ै छी। सुनीति कुमार चटर्जी फ्रांसे से पढ़ि के आयल छलै, तखन ओहि तरह के भाषा नीति बना सकलखिन जे एकटा अंतर्राष्ट्रीय स्तर पर एलै। तऽ बहुत सारा डॉक्यूमेंट अंग्रेजियो में नहि उपलब्ध छै, यूरोप के ज्ञान अंग्रेजी में उपलब्ध नहि छै। ताहि दुआरे बहुत ठाम जे जेना यूरोपीय सिस्टम जे 1990 के बाद डेवलप भेलै, तऽ जकरा बहुत हद तक हम कहलहुँ ने सैद्धांतिक पक्ष एकटा अलग भऽ गेल छै 1986 के समय से। ताहि दुआरे बहुभाषा के बात हमेशा करऽ पड़त। कोन भाषा के कतेक अहाँ करिकुलम में जगह देबै ई एकटा कार्यान्वयन के अलग पक्ष छै। लेकिन अहाँ एके भाषा लऽ कऽ यदि चलबै तऽ तहन तऽ हमरा बुझाइ जे कि अहाँके इहो कहऽ पड़त ने मैथिली में सहरसा के मैथिली आ दरभंगा के मैथिली अलग नहि छियै, तऽ ओकर सेंसिटाइजेशन अहाँ केना करबै? आ किछु ने किछु सहरसा में जे कोसी के लग में जो लोक रहै छै आ हमरा कमला लग में जे लोक रहैया, ओकर जे खेती बाड़ी के या रोजगार परक या टोटल जे अर्थतंत्र छै दुनू के ओ अलग हेतै। तऽ ओहि सबके जे अलग अलग स्तर छै या अलग अलग वेरिएशंस छै ओकरा सबके तऽ निश्चित रूप से लेबऽ पड़तै। आ ताहि दुआरे एहि डॉक्यूमेंट में पहिला बेर जखन अंग्रेजी आबि रहल छै, आइ तक नहि आयल छलै, या तऽ मैकाले में आयल छै या एहि डॉक्यूमेंट में आयल छै, तऽ ओ जे स्पष्टता से जहन आबि रहल छै, क्लियर कहि रहल छथिन अंग्रेजी के गप जे पहिलका डॉक्यूमेंट सब में नहि कयल गेल छै, तऽ अंग्रेजी के कतौ हटायल नहि जा रहल छै। तऽ हम पहिने कोनो आइ के व्यवहारिक पक्ष छै जे हमर सबके समाज से जुड़ल छै, जेना अंग्रेजी के कोनो महत्व अंतर्राष्ट्रीय स्तर पर देखल जाय तऽ चीन के अंग्रेजी सीख कऽ नहि ओतऽ के साइंटिस्ट करै छै, लेकिन ओतौ के लोक अंग्रेजी सीखे, ओतऽ के लोक हिंदियो सीखैया। हमरा सबके ओहिठाम के 2-3 इंस्टीट्यूशंस में आबि कऽ हिंदियो सीखैया। तऽ जतऽ जतऽ आर्थिक पक्ष जखने कोनो भाषा से जुड़तै, भाषा के महत्वपूर्ण एकटा पक्ष होइ छै आर्थिक पक्ष। ओ आर्थिक पक्ष सोशियो लिंग्विस्टिक्स में हम सब कहै छियै जे कि पावर आ इकोनॉमी जुड़ल छै भाषा से हमेशा। तऽ मैथिली के पावर आ इकोनॉमी से तऽ अहाँ जोड़ि सकै छियै, लेकिन ओ जोड़ऽ के प्रक्रिया में जे छै से अहाँके एकटा पूरा प्रोसेस चलऽ पड़त। ओ जाबत तक नहि चलबै, ओहि लए फाउंडेशनल स्टेज वगैरह में यदि नहि अनबै तऽ तहन समस्या छै। जेनाकि लोक माइग्रेशन के गप हमहूँ कहने छलहुँ कि माइग्रेंट्स के छै, आ केंद्रीय विद्यालय तऽ साफे कहि देलकै जे कि हम बहुभाषा नहि पढ़ा सकै छी, कियाकि हमरा तऽ बहुत ठाम छै, तऽ हम तऽ हिंदी आ अंग्रेजी दुइये टा चॉइस देबै, हमरा लगमे कोनो उपाये नहि अछि, कियाकि हम तऽ पूरा देशमे आ बहुत मॉस्को तॉस्को बहुत ठाम छै ओकर स्कूल, तऽ हुनका लए सम्भव नहि छनि, चूँकि कतेको टीचर के अपॉइंट करथिन। ई बात तऽ ठीक छै, लेकिन ओकरा संगे इहो देखऽ पड़तै कि किछु माइग्रेंट जेना आबि रहल छै, जेना महाराष्ट्र मराठी के या असम में असमीज के जे स्टेट बोर्ड छै, ताहि दुआरे स्टेट बोर्ड आ सेंट्रल बोर्ड के अवधारणा छै, आ दुनू के एके संगे कोएग्जिस्ट करायल गेलैया कि स्टेट बोर्ड्स में यदि अहाँ चाहबो, बिहार यदि चाहबो करै छै कंकरेंट लिस्ट के अनुसार जे कि नहि हम स्टेट बोर्ड में मैथिली के हम मानि लिअ कंपलसरी करऽ चाहै छी 1 मिनट लए, तऽ अहाँ स्टेट बोर्ड में कंपलसरी कऽ सकै छी, सेंट्रल बोर्ड में नहि कऽ सकै छी। आ आइ के समय में हमरा नहि बुझाय जे कि कोनो अनुमंडल हेतै जतऽ सेंट्रल बोर्ड के स्कूल नहि छै। तऽ आइ के समय के स्थिति यदि देखल जाय तऽ किछु परिस्थिति अलग छै। अहाँ अपना परिप्रेक्ष्य में यदि लोक के जोड़ऽ चाहै छी, आ एकटा बात इहो छै जे कि जे माइग्रेशन भऽ रहल छै एहिठाम नहि, यूरोप के सेहो एकटा ई छै कि हॉलैंड के लड़की आबि कऽ मानि लिअ जे कि ओतऽ जे 14-15 बरख से लोग काज करऽ लगै छै, तऽ हॉलैंड के लड़की फ्रांस में आबि कऽ काज करै छै, किछु दिन रेस्टोरेंट में एतऽ काज करत, ओतऽ काज करत, धीरे धीरे एक्सपीरियंस लै छै, तऽ ओ कने फ्रेंच सीख लेलकै। आ ओतऽ के परंपरा के ज्ञान सेहो ओकरा होइ छै, चूँकि आइ काल्हि इंटर मैरिज भऽ रहल छै, ओकर बहुत सामाजिक पक्ष सेहो छै। तऽ ओहि दुआरे यदि मानि लिअ कि केओ बाहरसँ अबै छै तऽ केओ ओ मिथिला के लड़की से बियाह कऽ लेथिन, या केओ बाहरसँ लेडी ऑफिसर अबै छै तऽ मिथिला के लोक से बियाह कऽ लेलखिन, तऽ ओतऽ के जे एकटा सामाजिक मानसिक पक्ष छै ओहू से जुड़नाइ जरूरी छै। तऽ एजुकेशन में सेहो ई हम नहि कहै छियै कि अहाँ सब चीज मैथिलीए में कऽ दिअ, सब चीज अंग्रेजीए में कऽ दियौ, ई डॉक्यूमेंटो नहि कहि रहल छै। मने हम की करबै, हम डॉक्यूमेंट के परिप्रेक्ष्य में कहि रहल छियै। ताहि दुआरे मल्टीलिंगुअलिज्म के एक्सेप्टेंस हेतै ओ जरूरी छै। आ ताहि दुआरे किछु सब्जेक्ट के मैथिली में पढ़ायल जाय जे आधुनिक सब्जेक्ट सेहो छै, आ किछु सब्जेक्ट के अंग्रेजी में आ या मिक्स में, मिक्स मीडियम धीरे धीरे वएह डेवलप होइ छै। आ ई कोनो समाज के संगे वएह होइ छै, सौंसे भेल छै, कोनो नया एक्सपीरियंस नहि छै। मॉरिशस के अहाँ देखबै अंतर्राष्ट्रीय स्तर पर छै, ओ एक तरह के क्रियोलाइजेशन के प्रोसेस छै, ओकर टेक्निकल टर्म सब छै। एकटा तऽ ई भऽ गेलै, दोसर भेलै जे स्टेट बोर्ड आ सेंट्रल बोर्ड, तऽ हमरा लगैए कएटा लेयर बनि जा रहल छै। प्रियरंजन जी। हम फेरसँ ओ बात दोहराब एकटा जे जे विकल्प हेबाक चाही लोकके, कोनो चीज नहि। अगर अहाँ ओ एकटा बढ़िआँ कहलखिन प्रोफेसर मिश्रा, ओ हाइब्रिड मॉडल ओकरा कहल जाइ छै, जे अहाँ किछु सब्जेक्ट जे छै से राखि सकै छी लोकल लैंग्वेजमे आओर किछु अंग्रेजीमे। ओहो टाइपके स्कूल सब छै बहुत जगह, जेना साइंस आओर मैथ्स अहाँ जे छै से अंग्रेजीमे राखि लिअ आओर सोशल साइंस वाला सब्जेक्ट जे छै, तऽ प्राइमरी के बाद भऽ रहल छै, तऽ ओहिमे अहाँ अपन लोकल कल्चर के बारे मे आओर कृषि के बारे मे अगर किछु सिखा रहल छी तऽ ओ मैथिली मे कऽ सकै छी ओहि टाइप के। लेकिन अहाँके एक्चुअली मिथिला मे एकटा आओर दिक्कत अछि जे ई चीज अहाँ 1947 मे केने रहितियै तऽ एखन कोनो दिक्कत नहि रहै, लेकिन आब एते साल से एते जेनरेशन जे हिन्दी मे पढ़लकै ने, तऽ आब ओकरा कहबै अहाँ हिन्दी के बदले मैथिली पढ़ू, तऽ ओहूमे अहाँके दिक्कत होयवला अछि मिथिला क्षेत्रमे, किया तऽ सब जे छै शुरूसँ हिन्दी जानै छै, पढ़ै छै, टीवी पर देखै छै, आओर ताहि दुआरे बहुत पेरेंट्स के आब जे छै ओ हिचकिचाहट हेतनि जे हम हिन्दी के बदले अपन बच्चा के मैथिली सिखाबी। तऽ ओ एकटा अलग इशू अहाँके मिथिला क्षेत्रमे, जेकि जेना आंध्र प्रदेश मे नहि छै, तेलंगाना मे ओहिठाम खाली तेलुगु बरसे, तेलुगु आओर इंग्लिश या दूटा के छै। इंडिया मिथिला क्षेत्रमे तीन भाषा मे अहाँके एकरा प्रायोरिटी दी प्राइमरी लेवल पर, आ प्राइमरी लेवल पर जे छै ओ तीन भाषा पढ़ेनाइ स्कूल मे दिक्कत भऽ जाइ छै, किया तऽ तीन टा अहाँके लैंग्वेजे वाला सब्जेक्ट अगर भऽ गेल तऽ पहिला दूसरा क्लास मे, ओकरा बाद अहाँ केना गणित अहाँके पढ़ेनाइ, सबके साइंस केना पढ़ेबै, सोशल साइंस केना पढ़ेबै, तऽ दिक्कत भऽ जाइ छै। आइ नया एजुकेशन पॉलिसी जे छै ओहिमे हम जे देखलियै तऽ हमरा इंग्लिश कतहु नहि देखाइ पड़ल प्राइमरी लेवल पर। प्राइमरी के बारे मे खाली लिखल छै ओहिमे जे जते तक सम्भव होइ अपन मातृभाषा मे या लोकल लैंग्वेज जे छै ओहिमे शिक्षा देल जाय। हम इंग्लिश के मेंशन नहि देखलियै, आओर संभवतः 8वां क्लास तक या चीज। ओना ओकरा बाद जे छै बहुत बात कयल गेल यऽ जे बहुत सारा भाषा के ऑप्शन देबाक चाही, ओहिमे इंग्लिश इंक्लूडेड छै, लेकिन मतलब कम से कम अगर अहाँ प्राइमरी लेवल पर इंग्लिश मीडियम नहि अछि तऽ ई एते जरूर हेबाक चाही जे पहिला क्लास तऽ अहाँ या जखन से स्कूल शुरू होइ छै ओहि टाइम से इंग्लिश सेहो साथ साथ पढ़बियौ, जे अगर फ्यूचर में कहियो ओ कॉलेज जेता या 8वां से अगर ओ इंग्लिश मीडियम में जेता या 11वां से इंग्लिश मीडियम में जेता तो विद्यार्थी के दिक्कत नहीं होय ट्रांजिशन करे अपन लोकल लैंग्वेज मीडियम से इंग्लिश में। या तऽ पहिले जे होइ छलै, हमरा बुझाइया प्राइमरी स्कूल में जे मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन रहै भेलै, लेकिन पहिला क्लास में ओ इंग्लिश या दोसर लैंग्वेज नहीं पढ़बै, ओ सब बाद में। नहीं, 1986 के बाद से। तो सब सब क्लास छठा तक अंग्रेजी नहीं होइ छलैया बिहारो में, अखनो छै। क्लास 6 तक अंग्रेजी नहीं होइ छलैया, क्लास 6 के बाद एबीसीडी, हम अपने छी ओकर प्रोडक्ट। हाँ हाँ, आ क्लास 6 के बाद अंग्रेजी अबै छलैया, ताहि दुआरे अंग्रेजी के नकारात्मक नहि छै कि ओ आइ के समय में चूंकि एक तरह से स्वीकृत भऽ चुकल छै। अहाँ जे कहि रहल छियै ओहो एक लेवल पर ठीक छै। एक सर्टेन सेक्शन मिथिला में छै जे एतेक एजुकेटेड छै जे अपन बाल बच्चा के हिंदी में अंग्रेजी में पढ़ा सकैया, लेकिन आइयो अहाँ डेटा देखबै यदि तऽ हमरा बुझाइया कि अधिकांश लोक जे है ओ संख्या के दृष्टिसँ देखबै तऽ अंग्रेजी आ हिंदी मे नहि अपन बाल बच्चा के पढ़ा सकैया आ ओहि डेटा के देखैत ओकरा सबके शुरुआत यदि जाहिमे ओ घर मे बाजि रहल छै, होम लैंग्वेज वर्ड छै, होम लैंग्वेज एकर जे वर्ड छै, तऽ होम लैंग्वेज आ मदर लैंग्वेज दूटा वर्ड यूज केलकैया, जाहिमे हम जोड़ऽ चाहब फर्स्ट लैंग्वेजेस सेहो, लेकिन ठीक छै होम लैंग्वेजेस कहि देलियै, लैंग्वेज नहि प्लूरल मे कहबै, होम लैंग्वेजेस जहन कह देलियै तऽ ओकर आवश्यकता अधिकांश लोकके भऽ जाइ छै। आ तत्काल यदि ओ बच्चाके अहाँ अंग्रेजी मांगि देबै तऽ ई बहुत एकदम क्लियर छै जेकि बहुत ट्राइबल बच्चाके हमसब देखने छियै ओ मात्र एहि दुआरे नहि पढ़ि पेलै कियाकि हिंदी आ अंग्रेजीमे हमसब पढ़बऽ चाहै छियै, या तऽ हिंदी अंग्रेजीमे पूरा ड्रॉप आउट छै। यूपी में अहाँ देख लियौ, झारखंड में देख लियौ, एमपी में देख लियौ, बहुत सारा। हम तो भागलपुर में देखने छियै एकटा बच्चा बजलै जेकि हमको खोखी हो गया, तो हमको खोखी हो गया, ई खोखी वर्ड पर लोग सब हंसऽ लगलै। ई एहि मानसिकता के तऽ हटाबऽ पड़तै ने, ओहि मानसिकता के हटबऽ के अहाँके की उपाय अछि? जाहि भाषा के शब्द खोखी छै ओकरा स्वीकृति दियौ, कियाकि होम लैंग्वेज छै, कॉन्स्टिट्यूशन से शेड्यूल वगैरह हटाओ, होम होम लैंग्वेज के जाबत तक एक्सेप्टेंस नहीं देते ताबत तक इंटर कल्चरल स्किल्स, अब एहि पर हम विशेष में नहीं जायब, चूँकि सर एकटा शब्द कहलखिन हाइब्रिड मॉडल, लैंग्वेज में हाइब्रिड मॉडल नहीं होइ छै, कियाकि अहाँके आ हमर भाषा दुनिया में कोनो भाषा एहन छैहे नहि जेकि हाइब्रिड नहि छै। नॉन हाइब्रिड लैंग्वेज भऽ सकैए जेकि हमर सबके किछु विचार में एग्जिस्ट कऽ सकै छै, ओ असंभव कंसेप्ट छै, कंसेप्ट भऽ सकै छै, कोनो रियलिटी नहि भऽ सकै छै। ताहि दुआरे भाषा के संदर्भ में हाइब्रिड मॉडल हमसब नहि कहै छियै, एजुकेशन में ई वर्ड हमसब नहि यूज करऽ चाहै छियै, किछु लोक यूज करै छथि, लेकिन hybridity is a part of language, ओकरा बिना लैंग्वेज एग्जिस्टे नहि कऽ सकै छै। तऽ ओ जे चीज छै, ताहि दुआरे होम लैंग्वेज के स्तर पर प्राइमरी लेवलसँ यदि जाहि भाषामे बेसी लोक पढ़ि सकैए ओहि भाषामे यदि हमसब अध्ययन कराबी तहन ओ हमेशा अध्ययन या बच्चा जे छै से बेसी कम्फर्टेबल होइ छै, आ धीरे धीरे अहाँ ग्रेजुएट करा दियौ दोसर लैंग्वेजमे। ई हम नहि कहि रहल छी आ कोनो अंग्रेजीके बंद करऽ के गप नहि भऽ रहल छै। तो पहला क्लैरिफिकेशन जे हम हाइब्रिड मॉडल जे कहलहुँ ओकर मतलब ई नहि जे कोनो हाइब्रिड लैंग्वेज अहाँ यूज कऽ रहल छी, नहि, हाइब्रिड भेलै जे हाइब्रिड करिकुलम छै, ओहिमे अहाँके दूटा लैंग्वेज भेल हिंदी इंग्लिश मानि लिअ, तऽ ओ दुनू लैंग्वेज अलग अलग पढ़ायल जेतै। आ बाकी जे अछि अखन कॉन्फ्लिक्ट चलि रहल अछि जे मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन की हेबाक चाही, तऽ ओहिमे हाइब्रिड मॉडल एहिठाम किछु स्कूल्स छै अमेरिका मे सेहो हम देखलियै, तऽ ओहिमे किछु सब्जेक्ट जे छै ओ अंग्रेजी मीडियम मे पढ़ायल जेतै और किछु सब्जेक्ट जे छै ओ स्पेनिश मीडियम मे एहिठाम, जेना इंडियन कॉन्टेक्स्ट मे दूटा सब्जेक्ट अहाँके अंग्रेजी मीडियम मे भेल जे ओकर बुक अंग्रेजी मे रहतै और किछु हिंदी मे रहत, तो ओ भेलै हाइब्रिड। ई नहि जे लैंग्वेज नहि हाइब्रिड। अहाँ सब हम कहलहुँ ने किछु कंटेक्स्ट मे छै, ओ अमेरिकन कंटेक्स्ट छै, भारत के कंटेक्स्ट मे यदि अहाँ कहबै तऽ कोन दूटा भाषा चूज करबै, ताहि दुआरे त्रिभाषा आयल छै कॉन्टेक्स्ट में। जेना अहाँ कहलियै ने जे लोकल वाला तऽ प्राइमरी लेवल पर मानि लिअ अगर हमरा चूज कर पड़त तऽ समाज शास्त्र जेना भेलै ओ ओहिमे ज्यादे लोकल इंडिया के बारे में आबै छै चीज सब, तऽ ओ अहाँ लोकल लैंग्वेज में राखि सकै छी। साइंस और मैथ यूनिवर्सल चीज छै, ओहिमे कोनो लैंग्वेज के कोनो नहि छै जे इंडियन साइंस अलग छै और इंडियन मैथ अलग छै, ओ सब यूनिवर्सल चीज छै। एकटा हम अहाँ से प्रश्न पूछब खाली, सविता जी के रोल हम लऽ रहल छी। अपने यदि पढ़ने छियै, मानि लिअ एकटा हम पढ़बै छियै मैथमेटिक्स के लेसन, बहुत साधारण दऽ रहल छी। राम ने आम खरीदा, उसने फजलू को राम 5 रुपए में जो खरीदा था वो 8 रुपए में बेच दिया, तो राम को कितने प्रतिशत का फायदा हुआ? एकरा अहाँ कैपिटलिस्ट सिस्टम के क्वेश्चन नहीं देखबै, कहल तऽ गणित के क्वेश्चन छै। यूएसएसआर के एक्सपीरियंस छै, अहाँ टेक्स्ट बुक देख लियौ यूएसएसआर के, एहि तरह के जते क्वेश्चन छलै ओकरा हटायल गेलै। हम बहुत अनेक उदाहरण दऽ सकै छी कि गणित के सेहो जे अध्ययन अध्यापन छै से इंटरनेशनल नहि छै। दोसर बात जे कि गणित के अहाँ चूँकि उदाहरण दऽ रहल छियै, गणित के बहुत हद तक जे पहाड़ा के सिस्टम छै, बहुत सारा सिस्टम छै, ओ बहुत किछु छै जे बेसिक मैथमेटिक्स में अपन भाषा सब में, चाहे मिथिला में होय, चाहे हिंदी में होय, चाहे हरियाणवी में होय, ओ बहुत डेवलप्ड सिस्टम छै, कियाकि ओ बच्चा के फोनेटिक सिस्टम से लिंक छै। ओ फोनेटिक सिस्टम से बच्चा पहाड़ा तुरंत रटि लै छै। आ अहाँके अंग्रेजी मीडियम में अहाँ दिल्ली में सर्वे कऽ लिअ, बहुत सर्वे आयल छै कि गणित में बच्चा सबके की स्थिति रहै छै, आ ओ आइयो के स्थिति छै। ओ आ ओकर कारण ई छै कियाकि फोनेटिक सिस्टम बेस्ड ओ जे स्टडी छै ओ बहुत जरूरी होइ छै। अंग्रेजियोमे अहाँ सब बेसी पढ़ैत हेबै मैनेजमेंट वगैरहमे फोनेटिक, जेना आइ काल्हि ई सार्स वायरस चलि रहल छै, ओ सार्स के फुल फॉर्म कहबै तऽ बहुत लोकके नहि बुझल अइ, सार्स मोन छै खाली, तऽ ओ एकटा एक्रोनिम बना कऽ एहि तरहके बहुत चीज होइ छै जे गणितमे काज करै छै, जे ट्रेडिशनली उपलब्ध छलैया हमरा सबके बचपन तक उपलब्ध छै, ओकरा बादो उपलब्ध छलैया, बहुत बादमे 1990 मे आबि कऽ हटायल गेल। आ 1990 मे बिहारमे 1990 तक बहुत लोग गणितमे बहुत नीक केने छथि, ताहि दुआरे ओ एकटा फोनेटिक सिस्टम जे ओकर लिंक छै, ओहि लिंकके लऽ कऽ यदि अहाँ पढ़ेबै ओतऽ के भाषासँ तऽ ओहिपर बहुत स्टडी छै। आब ओहिपर हम की कहू, लेकिन ओ गणित एहन नहि छै कि अंतर्राष्ट्रीय ज्ञान एकहिमे छै, जकर उदाहरण हम अहाँके दऽ देलहुँ, एकटा उदाहरण देलहुँ मात्र कि प्रतिशतके ज्ञान जे छै से अहाँ नहि पढ़ा सकै छियै एकटा कम्युनिस्ट समाजमे। यूएसएसआर चुनि चुनि कऽ ओहि तरहके चैप्टर्सके पूरा रीराइट केलकैए। आ दोसर उदाहरण दऽ दै छी कि कोनो इस्लामिक समाज यदि ओतऽ हैत तऽ ओहिठाम बैंकमे जे प्रतिशत जे हुनका ब्याज भेटै छनि ओ हुनका लए इस्लामके अनुसार अस्वीकृत छनि। आ हम अपने देखने छियै मऊमे जे साड़ीके व्यापारी सब छथि ओ सब अपन इंटरेस्ट छोड़ि दै छथि, कैलकुलेट करै छथि कि इंटरेस्ट छै हम नहि निकालबै कियाकि इस्लामके अनुसार स्वीकृत नहि छै। तऽ ओ ओहूमे मैथमेटिक्समे ओ ओहि चीजके पढ़ै नहि चाहै छथि। तऽ ओ ओहि तरहके बहुत सारा चीज छै जेकि समाजसँ जुड़ल होइ छै, कियाकि साइंसके जे छै से हमेशा समाजेसँ ओकर लिंक छै। आ नहि तऽ अंतर्राष्ट्रीय स्तर पर रहबै तऽ ठीक छै, बहुत बढ़िआँ, दरभंगा यूनिवर्सिटीमे कोनो पढ़ाइ नहि भऽ रहल छै, कैलिफोर्नियामे आ जेएनयू मे बैस कऽ हमसब बड़ बढ़िआँ पढ़ा रहल छी। किया? कियाकि हमसब या ओतऽ के जे कोनो शिक्षा व्यवस्था हमर सबके छै ओ पूरा समाजसँ नहि जुड़ि सकलै अखन तक। बस इएह कहबै, ओतऽ छै, हमरा नहि भऽ सकै छै कियाकि मल्टीप्लिसिटी छै। साइंस और मैथ मे अहाँ कोनो कॉन्सेप्ट जे छै ने ओकर ओ लोकल एग्जाम्पल लऽ कऽ बुझा सकै छी। ओ कम्युनिस्ट कंट्री की केलकै, बैन केलकै, ओहि सब आइ काल्हि के जमाना मे रेलिवेंट नहि छै। ओ प्रतिशत के ज्ञान दै के लेल अहाँके खाली ओ कैपिटलिस्ट सिस्टम वाला ब्याज और ओ इस्लामिक सिस्टम वाला कोनो जरूरत नहि छै। हमरा परसेंटेज तऽ हम शब्दे मे की अंतर रहि गेल? प्रतिशत हम अपना ओहिठाम से लऽ लियै आ ब्याज लऽ लियै, अरे परसेंटेज आ इंटरेस्ट हम किया लिखबै? प्रतिशत के ज्ञान जे छै ओ अहाँ ओहिके हजारो एग्जाम्पल अहाँ खोजि सकै छी अपन लोकल कॉन्टेक्स्ट मे। इंडिया मे हेडलाइन रहैया एहि साल ग्रोथ 6% हेतै, जीडीपी के 7% हेतै, अहाँके ओहिसँ बाहर जाइके जरूरते नहि छै। वएह समझैयौ जे अगर हर साल 2% ग्रोथ हेतै इंडिया मे, कए साल मे कैपिटल इनकम डबल हेतै, और 4 साल मे ग्रोथ हेतै, अगर 4% ग्रोथ हेतै तऽ कए साल मे डबल हेतै। ओ सब एग्जाम्पल अहाँ कोनो अथी मे अहाँके भेट जायत, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै ओहि सबमे। और कोन भाषासँ प्राइमरी लेवल पर लोग बेसी सीखै छै, ई एकर कंक्लूसिव एविडेंस नहि छै। अहाँ पहिले बहुत बात केलियै, अमेरिका सबमे गेल। भाषा के कारण कंक्लूसिव एविडेंस छै, एजुकेशन में कोनो डिबेट नहि छै अंतरराष्ट्रीय स्तर पर। एकटा हमरा बहुत एग्जाम्पल दिअ दिअ जे कि ओ सपोर्ट करै छै आंध्र प्रदेश मॉडल और तेलंगाना मॉडल के। सविता जी के बुझल छनि ई एग्जाम्पल, हमर फेवरेट एग्जाम्पल इंटरनेशनल कॉन्टेक्स्ट मे। सिंगापुर जे छै ओकर एजुकेशन सिस्टम के दुनिया मे बहुत बढ़िया बुझल जाइ छै, बहुत नीक रैंकिंग छै। 1980 से 2020 में देखबै, ई 35-40 साल में जे ओकर प्रोग्रेस भेलैया, एकटा गरीब देश तऽ शुरू केलकै, आब आब जे छै एकदम ओ इंटरनेशनल रैंकिंग आबै छै एजुकेशन के, ओहिमे सबमे टॉप रहै छै। सिंगापुर की केलकै? ओहिठाम जे छै ने केओ अंग्रेजी बाजै वाला लोक नहि रहै। जखन ओ कंट्री इंडिपेंडेंट भेलै, ओहिमे तीन एथनिसिटी के लोग रहे, 76% चाइनीज रहे, 15% मलय रहे और 8-9% तमिल रहे। आब जे ओ डेमोग्राफी ओहिना छै जेना कोनो साउथ इंडियन स्टेटमे अहाँ आंध्र प्रदेशमे देखबै या कर्नाटकमे देखबै, तऽ ओहिना हैत जे 75% तेलुगु स्पीकिंग छै ओहिमे, बाकी 25% बाहरके तमिलियन छै, मराठी छै और हिंदी स्पीकिंग। तऽ ओहूठाम ओ की कऽ सकै छलै जे चाइनीज मेजोरिटी छै तऽ सबके कहिते चाइनीज मीडियममे पढ़ू, या दोसर ऑल्टरनेटिव रहै जे सबके कहिते अहाँ अपन अपन मीडियम वाला स्कूल खोलू। की केलकै ओ? शुरुएसँ मैंडेटरी सारा स्कूल जे छै इंग्लिश मीडियम रहतै और शुरूसँ जे छै अपन दोसर लैंग्वेज, अहाँ चाइनीज छी तऽ चाइनीज लैंग्वेज, मलय छी तऽ मलय लैंग्वेज, तमिल छी तऽ तमिल लैंग्वेज। ओहो शुरूसँ पढ़ायल जायत, लेकिन मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन जे छै इंग्लिश हेतै। पहिला जेनरेशन मे जरूर दिक्कत भेल हेतै, वएह दिक्कत भेल हेतै जे अहाँ कहै छियै संथाली बच्चा के होइ छै या खोखी कऽ देलक, कहलक तऽ नहि नहि बुझलकै, कोइ टाइप के दिक्कत जरूर हेतै जखनो अहाँ कोनो ट्रांजिशन करबै कोनो एक सिस्टम से दोसर मे, तऽ ओ दिक्कत जरूर होइ छै। लेकिन ओकरा बाद जे छै ओ नेक्स्ट जेनरेशन सब जे छै आब ओकरा सबके नेचुरल लागै छै इंग्लिश, ओहिठामका लैंग्वेज सेहो भऽ गेलै कम्युनिकेशन के, सब जे छै आपस मे एक दोसर से इंग्लिश में कम्युनिकेट करै छै। लेकिन सब चाइनीज के ओहिठाम खूब बढ़िया चाइनीज आबै छै, सब मलय के खूब बढ़िया मलय आबै छै, और सब तमिल के खूब बढ़िया तमिल आबै छै। और बहुत पढ़ाल गेल हमरा सब सिंगापुर एजुकेशन मॉडल, हम सब बहुत पढ़ाल गेल। एफ्लू वाला सब तो सीआईएफएल जे बहुत बड़ काज केने छै ताहि पर, आ ईएलटी इंग्लिश लैंग्वेज टीचिंग में बड़ लोग काज केने छै ताहि पर। लेकिन एकटा उदाहरण खाली एकेटा प्रश्न पूछब जे कि सिंगापुर के जे साइज छै आ जे पॉपुलेशन के डील कर रहल छलैया, ओहि मॉडल के इंडिया में ओहि स्तर पर अहाँ यदि लगबऽ चाहै छियै तऽ कतेक सए वर्ष के अहाँ ओ प्रोजेक्ट बनेबै ई सोचि लिअ। कियाकि एहिठाम झारखंड एकटा नहि छै, आ झारखंड में एक भाषा अहाँ तीन टा देलियै, झारखंड में खाली चलि जायब नहि, एकटा कहि रहल छियै, बाकी जगह के छोड़ि दिअ। आ आंध्रा के सेहो अहाँ कहलियै ने, आंध्रा में तेलुगुए नहि छै, तेलुगु के बहुत वेरिएंट छै जकरा आइ काल्हि हमसब मानै नहि छियै। कन्नड़ नहि छै, तुलु अलग बजै छै आ ओ भाषा अलग छै, लेकिन हमसब नहि मानबै एखन, ओ अलग बात छै। तैं होम लैंग्वेजेस अलग चीज छै, आ जे एकटा मातृभाषा छै ओ अलग चीज छै। मातृभाषा पॉलिटिकल चॉइस होइ छै आ होम लैंग्वेज पॉलिटिकल चॉइस नहि होइ छै, ओ एकटा अलग। ओहिमे वास्तवमे हम पढ़ने छी, जेना बहुत लोक हमसब भऽ सकैए कि मैथिली हमर जे छै होम लैंग्वेज नहि हुए, लेकिन मातृभाषामे पॉलिटिकल चॉइस हम बना सकै छी मैथिली, आ होम लैंग्वेज नहि हुए, ई सम्भव छै। ताहि दुआरे सिंगापुरके जे एग्जाम्पल छै ओ कतहुसँ नहि अहाँके फिट बैसत। एकटा मात्र झारखंडमे चलि जाउ, एक जिला झारखंडके लऽ लिअ, पूरा झारखंडो छोड़ि दियौ, एक जिलामे अहाँके 5-7 टा लैंग्वेज भेटत जेकि म्यूचुअली इंटेलिजेबल सेहो नहि हेतै। इहो हम नहि कहि रहल छियै कि ओ म्यूचुअली इंटेलिजेबल हेतै। तऽ ओहि तरहके जे वेरिएशन छै, आब भारतमे 5 भाषा परिवार छै कम से कम, कम से कम प्राकृत में यदि जाके देखै छियै तऽ 10 प्रकार के प्राकृत बनाके जकर वेरिएशंस छै जे हमसब मतलब लैंग्वेज में बैस के बनबै छियै हमसब, तऽ एहि तरह के अंतर में जे सिंगापुर के मॉडल छै ओ आइ तक फेल केलकैया। आ एहि पर बहुत एक्सपेरिमेंट केलखिन, सीआईएफएल पहिने छलैया, आब एफ्लू भऽ गेलै, central institute of English and foreign languages वाला अपन इंग्लिश मॉडल के आनऽ में, ओहि मॉडल में ओ सब बहुत नीक नीक मॉडल डेवलप केलखिन जकरा कोरिया में आ जकरा चाइना में यूज कयल गेलै, आ चाइनीज आ कोरियन स्टूडेंट एतौ आबि कऽ यूज केलकै आ ओहो सब यूज केलखिन। सिंगापुर ओ सब बहुत स्टडी केलखिन, कनेडियंस वगैरह के मिलकऽ, प्रोफेसर कॉल तऽ ओकर बहुते काज केने छथि, जे प्रोफेसर बी एन कॉल के मॉडल्स छनि ओहिपर, आ अहूठाम एकटा प्रोफेसर सरीन जे एन यू मे छलखिन हुनको बुक्स छनि ओहिपर बहुत सारा। लेकिन ओ हमरा सबके जे बहुभाषा भाषी समाज छै आ जे मल्टीप्लिसिटी के हम सब देख रहल छियै कि कॉन्स्टिट्यूशन 22 टा कहैया। अखने सविता जी कहै छलखिन जे कि मैथिली में किया नहि अनुवाद एलै, एकर 13 या 14 भाषा में किया एलै। आ ओ कहबै यदि तऽ सच बात तऽ ई छै कि अवधि में किया नहि एतै, कियाकि बहुत लोक एहन छै जे अवधिये में गप करत। आइयो हमरा इएह कहि कऽ ओ बेचैया कि संझा काल आबि नू, आब ओ संझा काल जे छै से हिंदी स्पीकर्स नहि बुझै छै, तैं हिंदी में हम जोड़ि लेबै ओकरा ओ अलग बात छै, लेकिन हिंदी के जे 49 डायलेक्ट्स जे छै ओ हिंदी आइयो ठीक से नहि बुझैया। आ ओ अंतर अहाँके भेटत जहाँ महिला के समाज में अहाँ जेबै। सविता जी हमरा से बेसी काज केने छथि, भऽ सकैए हमरा कॉन्ट्राडिक्ट करता एग्जाम्पल से तऽ हम मानि लेबै, लेकिन ओ जाहि तरह के चीज सबके शो केस केने छथि ओकरा लए हिंदी में कोनो शब्द तक नहि भेटत अहाँके। बहुत सारा शब्द छै, खुरपी के मूठ छै कि मूढ़ छै कि की छै, ओकर शब्द नहि भेटत अहाँके। हम अपने एक बेर काज केने छलियै सोनार सबके संगे बैस कऽ, जतेक पाथर छै ओकर जतेक तरीका से ओ तराशै छै ओकर जे शब्द छै ओ अहाँके अंग्रेजी में सवाले नहि उठै छै। रामचरित मानस के ट्रांसलेटर कहलखिन कि 30 टा लोटस के शब्द छै आ अंग्रेजी में 30 लोटस छै। ताहि दुआरे सिंगापुर के एग्जाम्पल जे बहुत लिमिटेड सेंस में हमरा लेकिन लागि रहल है जे प्रियरंजन जे छै नीतिगत बात कऽ रहल छथिन, अपने इम्प्लीमेंटेशन के स्तर के बात कऽ रहल छी। हमरा लगैया प्रोफेसर झा जे छै अपने संभवतः नीतिगत स्तर पर कऽ रहल छी ने, पॉलिसी लेवल पर की बात स्तर पर के लिए, चूंकि अहाँ हमरा मैंडेट कह देने छी त इम्प्लीमेंटेशन के हम पकड़ नहीं करब। नहीं, हम तऽ अहाँ जते बात कहलहुँ ने जे बहुत भाषा छै भारत में अलग अलग, हम पूरा सहमत छी, लेकिन हमरा ई नहि बुझाइमे आयल जे ओ सिंगापुर मॉडल के केना कॉन्ट्राडिक्ट कऽ रहल छै। ओ तऽ सपोर्ट कऽ रहल छै जे एते डिफरेंट ओहूठाम जे ओ तीनेटा लैंग्वेज छै, किया तऽ छोट देश छै, लेकिन ओ तीनों एकदम अलग अलग फैमिली के लैंग्वेज छै। एक शब्द जे छै एक भाषा वाला दोसर भाषा के नहि बुझि सकै छै। ओ जे मलय जे छै ओ चाइनीज के किछु नहि बुझि सकै छै, चाइनीज जे छै तमिल के किछु नहि बुझि सकै छै, ओ तऽ पूरा अलग अलग छै। तऽ ओ कहैके मतलब ई रहै जे एते जखन बहुत विविध भाषा छै लोकके मातृभाषा या लोकल लैंग्वेज, तऽ ओहिमे ओहि टाइपके समाजमे ओ की केलकै जे पूरा सबके कहलकै अहाँ सब इंग्लिश मीडियमके थ्रू पढ़ू आ अपन अपन लैंग्वेज सीखू। तऽ ओ जे छै इंग्लिश ओहि पॉलिसीके कारण मीडियम ऑफ कम्युनिकेशन सोसाइटीमे सेहो भऽ गेलै, कम्युनिकेशनके लैंग्वेज सेहो भऽ गेलै, जे कि अहाँके इंडियामे इंग्लिश ओहिना भऽ भेल जा रहल अछि, किया तऽ बहुत लोग अपन चॉइस से इंग्लिश मीडियम में पढ़ि रहल छथि। सरकार के नीति नहि छै, लेकिन लोग इंग्लिश मीडियम में पढ़ि रहल छथि। और ओही टाइप के एकटा एग्जाम्पल अहाँके अपन पड़ोसी देश में सेहो अछि, पाकिस्तान में। ओहिठाम जे छै इंडिपेंडेंस के बाद केकरो लैंग्वेज जे छै ओ उर्दू नहि रहै। उर्दू तऽ इंडियन लैंग्वेज छै, उर्दू तऽ अपन लखनऊ के और एम्हरका एरिया के लैंग्वेज अछि, हिंदुस्तानी छै, ओकरे किछु पार्ट के उर्दू कहै छै, जे कि ओहिमे डिबेट के जरूरत नहि छै। लेकिन ओहिठामका लोक के लैंग्वेज तऽ अपन सिंधी और पश्तून और पंजाबी रहै, लेकिन आब जे छै ओहिठाम इंडिपेंडेंस के बाद ओकरा नेशनल लैंग्वेज बना देलकै उर्दू के, और सब उर्दू में पढ़ै छै, तऽ सबके उर्दू आबै छै। तऽ उर्दू जे छै ओहिठाम लैंग्वेज आब भऽ गेलै, लिंगुआ फ्रैंका भऽ गेलै। पाकिस्तान में सब पंजाबी और सिंधी आपस में बात करै छै तऽ उर्दू में बात करै छै। उर्दू खाली नेटिव लैंग्वेज भेलै जे अपन बिहार यूपी से मुसलमान सब गेल और ओहिठाम बसल, ओकर सबके लैंग्वेज रहै, लेकिन ओहिठामका लोकल लैंग्वेज नहि रहै। तऽ ओ जे छै ओ लैंग्वेज बनि जाइ छै लैंग्वेज ऑफ कम्युनिकेशन। तऽ ओ आंध्र प्रदेश और तेलंगाना जे मॉडल फॉलो कऽ रहल अछि ओ सिंगापुर वाला, और ओ आइ से 20 साल 25 साल बाद बनि जेतै ओहिठामका वएह लैंग्वेज ऑफ कम्युनिकेशन भऽ जेतै। अखन पता नहि कोन लैंग्वेज में डिफरेंट लैंग्वेज स्पीकर्स कम्युनिकेट करै छै, लेकिन अगर सब पढ़ता इंग्लिश के थ्रू तऽ सब भऽ जेतै। एहिमे आब देखियौ डिबेट हमर सबके एहिसँ अलग जा रहल अछि। पाकिस्तान के एग्जाम्पल अपने देलियै, या चूंकि आप हमरा कहऽ पड़ि रहल अछि भाषा के स्तर पर ई उचित बात अहाँ नहि कहलियै, कियाकि आइयो पंजाबी के जे छै से बहुत बेसी मूवमेंट चलि रहल छै। आ ओ तऽ बाते छोड़ि दियौ, ओतऽ कश्गर कम्युनिटी जे अपना आपके ग्रीक से सेहो लिंक करै छै, एहि तरह के बहुत सारा कम्युनिटी छै, ओ टोटली मार्जिनलाइज छै because of Urdu, because of the imposition of Urdu. जकर अहाँ अपने कहलियै कि इम्पोजिशन नहि हेबाक चाही, इम्पोजिशन अहाँ नहि कऽ सकै छियै, कियाकि पाकिस्तानोमे नहि कऽ सकै छियै एक लैंग्वेज। ओ तऽ 3टा लैंग्वेज नहि ने छै, ओ तऽ बहुत लैंग्वेज छै। कश्मीरके जकरा आइ काल्हि पीओके कहै छै, ओतऽ बहुत लैंग्वेजेस छै, ओतऽ ग्रीक ओरिजिनके लैंग्वेजेस छै, ओतऽ एहन लैंग्वेजेस छै जे हमर सबके लिंग्विस्टिक जे क्लासिफिकेशन छै ओकरा डिफाई करै छै। पाकिस्तानमे लैंग्वेज आइसोलेट कहै छियै सेहो सब छै। आ एहि तरहसँ जे अहाँके उम्हर जे बलूचिस्तान वाला जे एरिया छै, पख्तूनिस्तान वाला जे एरिया छै, ओतौ छै जे आइयो उर्दू के कारण डिप्राइव्ड छै। किया? कियाकि ओतऽ उर्दू के इम्पोज कयल जा रहल छै। आ दोसर समस्या ई छै कि लिंगुआ फ्रांका ओतौ अहाँ देख लियौ, हमरे सब जकाँ जे एकटा अपर एलिट छै छियै हमसभ, अंग्रेजीमे बाजि कऽ काज चला लै छियै। यह स्थिति पाकिस्तानोमे छै। उर्दूके स्थिति ई छै जे कि हमरे कलीग एहिठामसँ, हमरे बगलमे हुनकर रूम छनि, ऑफिसके जे रूम छनि से ओ हुनका सबके एडिटिंगके जहन उर्दूके जरूरत पड़ै छनि तऽ ओ हिनका हमर सबके उर्दूके प्रोफेसर लगमे पठबै छथि, कियाकि हुनका सबके उर्दूके जे लेवल छै ओ हमेशा पंजाबी मिक्स भऽ जाइ छै। तऽ उर्दू के ग्रामर में, उर्दू के बहुत चीज में तुरंत ओ हमरा सबसँ संपर्क करै छथि जे कि उर्दू नहि छनि। हाँ हाँ, कियाकि उर्दू नहि छनि, ओ स्थिति नहि छै। हमरा सबके हिंदी के लऽ कऽ आब जेना हम रहबै, अहाँ देखियौ ने, फणीश्वर नाथ रेणु यदि लिखथिन तऽ फणीश्वर नाथ रेणु के हिंदी में एकटा मैथिली के पुट एतनि। तहिना प्रेमचंद के सेंटेंस छै, हम कहै छी हमरा सबके ओहिठाम एकटा प्रोजेक्ट छलै ट्रांसलेट करऽ लए, कनेडियन ऑथर करै छलै ट्रांसलेट। प्रेमचंद कहलकै कि अभी उसकी मसे भी ठीक से नहीं आई थी। अब मसे प्रेमचंद के भाषा छै, अपने सब कहि दियौ एहिठाम मसे के की छै, एहिठाम टेस्ट कऽ दै छियै मसे के की अर्थ छै। अभी उसकी मसे भी, एकटा बच्चा के गप कऽ रहल छै जकरा ओ कहानी छै, अभी उसकी मसे भी ठीक से नहीं आई थी। फेसबुक से बहुत लोग जुड़ल हेता, एहिठाम मसे शब्द के अर्थ लिखियो के चैट पर पठा दिअ, 5 मिनट बाद हम अर्थ बता देब। तऽ ताहि दुआरे भाषा के जे सिंगापुर के कॉम्प्लेक्सिटी छै ओकरा भारत के मॉडल पर थियोरेटिकल लेवल पर हम अहाँ अंग्रेजी बजै छी, हमरा सब लए बहुत बढ़िया अछि, लेकिन थियोरेटिकल लेवल पर भारत में जे मल्टीप्लिसिटी, डाइवर्सिटी, Linguistic cultural of scientific knowledge जे छै ओहिठाम ओ मॉडल नहि आबि सकै छै। ओ ओतऽ के सिंगापुर के तीनू कम्युनिटी जे छलै ओतऽ के एग्रीकल्चरल कम्युनिटी नहि छलैया, ओतऽ के एग्रेरियन कम्युनिटी नहि भेलासँ ओकर लैंग्वेज मे तमिल छलैया कतौ दोसर एग्रेरियन कम्युनिटी से आयल छै, मलय दोसर एग्रेरियन कम्युनिटी से आयल छै, चाइनीज दोसर एग्रेरियन कम्युनिटी से आयल छै, ओ तीनू ओतऽ अर्बनाइज्ड कम्युनिटी छलैया। आ हम अखने जे गप केलियै मैथिली के जे एग्रेरियन नॉलेज छै, मैथिली के जे जीविकोपार्जन के आर्थिक नॉलेज छै, ई सबटा ओतऽ कंटेंट नहि छै। आब कईएक लेवल पर हम कहि सकै छी, लेकिन ओतेक हमरा बुझाइए फॉर्मेट नहि छै। ताहि दुआरे जी हमरा लगैए जे एकटा पॉइंट जे प्रोफेसर मिश्रा के जे छनि जे अग्रेरियन कम्युनिटी के बेस जे छै, कियाकि ई बात एकदम सही छै जे एखन तक के चर्चा में जे छै से नहि आयल छलैया, जे हमसब के हमरा सबके ध्यान राखऽ पड़त जे हमसब कोन सोशल बेस के लेल भाषा के बात कऽ रहल छी या माध्यम के बात कऽ रहल छियै। तऽ जे अग्रेरियन कम्युनिटी छै, कियाकि एतऽ अहाँके दिल्ली में तऽ मैथिली नहि लागू हुअ जा रहल अइ, अहाँ तऽ ओहि क्षेत्र के बात कऽ रहल छी जेकि मूलतः जे छै से अग्रेरियन अइ, ओकर शब्द, ओकर समझ, ओकर ज्ञान, ओकर ज्ञान परम्परा पूरा नॉलेज ट्रेडिशन मैथिली में छै। तऽ ओतऽ अहाँ ई चीज कऽ कऽ ओकरा ग्लोबल सिटीजन बनाबे के चक्कर में कहीं ओकरा लोकल से तऽ नहि काटि देबै? भऽ सकै छै, लेकिन इहो बात अहाँके ध्यान में राखऽ पड़त ने जे अगर किसान के आइ काल्हि 10 किसान में से कएटा के बच्चा जे छै ओ ओहि गाँव में रहि कऽ खेती करै छै, और अगिला जनरेशन में अखन जे जनरेशन छै ओकर बात कऽ रहल छी तऽ ओ करतै। भऽ सकै छै ओहिमे से एकटा दूटा रहतै तऽ, लेकिन ओहिमे से 7टा 8टा जे छै ओ बाहर जेतै। तऽ ओ अहाँ जे प्रोफेसर मिश्रा बात कहि रहल छलखिन, भऽ सकै छै ओहिमे एकटा दूटा के फायदा हेतै मैथिली से, लेकिन 7टा 8टा के घाटा सेहो भऽ सकै छै। तऽ ओ अहाँके बैलेंस करऽ पड़त, देखऽ पड़त जे ओवरऑल कोनो पॉलिसी बना रहल छियै तऽ हम सब सबमे वएह कॉस्ट बेनिफिट एनालिसिस करै छियै, तऽ ओ अहाँके देखऽ पड़त। ओ जे बात कहि रहल छथिन जे लोकल नॉलेज जे छै ओ अपन लोकल भाषामे ज्यादे बढ़िआँसँ ट्रांसमिट कऽ सकै छी अक्रॉस जनरेशन, नया जनरेशन के सिखा सकै छी। ड्रॉप आउट नहि हेतै, हिनताई के बोध नहि हेतै जी, कॉन्फिडेंट जनरेशन पैदा यदि अहाँ अपन जीविकोपार्जन माध्यम के हटा देबै मिथिला से या कतौ से, माइग्रेशन तखन होइ छै जे ओतऽ ओकरा जीविका नहि भेटै छै। यदि ओतऽ जीविका, यदि ओतऽ के जीविकोपार्जन के माध्यम से अहाँ जे ट्रेडिशनल छै ओकरा से ग्रो करबै तऽ पहिने तऽ माइग्रेशन अहाँके कम भऽ जायत, आ स्टैटिस्टिकली अहाँके 1 वर्सेस 7 to 8 नहि रहि जायत। आ आइयो के समय में जे किसान छै, देखियौ जे खेती खेत के ओन करऽ वाला छै, हमर अहाँके क्लास, हमर बच्चा नहि रहैया, लेकिन किसान के बच्चा आइयो ओतहि रहै छै। सीजनल माइग्रेशन होइ छै आ सीजनल माइग्रेशन के बाद वापस चलि जाइ छै। अखने हमसब कोरोना संकट में देखलियै या जे केना लोक वापस अपना खेत माटि पर वापस तुरंत गेलै, कियाकि ओ सीजनल माइग्रेशन छै ओकर, आ सीजनल माइग्रेशन में वापस ओ चलि जाइ छै, अपन खेती कऽ कऽ चलि अबै छै। कियाकि सर्टेन अमाउंट कैश में भेनाइ जरूरी छै, लेकिन खाय पीबऽ ला यदि टोटल ओ डिपेंड करतै तऽ आइ के डेट पर आइयो अहाँ देखबै जे मिथिला के जनसंख्या बहुत कम नहि भेलैया, ओ मात्र बर्थ के कारण नहि भेलैया, एहि दुआरे कि माइग्रेशन बहुत लिमिटेड छै ओहि क्लास के जे ओतै के जे जीविका के साधन छै ओहि पर निर्भर करै छै। हाँ, हमर अहाँके क्लास में माइग्रेशन भऽ सकैया बहुत आराम से हुए, ओहिमे कोनो बात नहि छै। तैं ओहिमे क्लास में बहुत क्लियर हमरा सबके हुअ पड़त कि किसान के 6टा 7टा बच्चा छै, बेटी छै, बाल बच्चा छै, तऽ ओही एरिया में ओ पढ़ि पबै छै, ओकर माइग्रेशन बहुत लिमिटेड होइ छै। एकटा हम एतऽ बात कहऽ चाहब, हमरा पास 3टा वीडियो अछि झंझारपुर प्रखंड के, ओ वीडियो हम मंगवेलियनि हेँ। एक्चुअल जे अभिभावक सब छथि तिनकासँ एखन एक्चुअली ओकरा हम कंपाइल नहि कऽ सकलहुँ, पर एहि पर हम डालबै, एहि मचाने पर डालबै ओकरा। 3टा 4टा गाम के हमरा पास वीडियो जाहिमे कॉमनली जे छै से अभिभावक कहि रहल छथिन जिनकर बच्चा सरकारी स्कूल में जा रहल छनि जे हमसब जे छै से मैथिली के माध्यम के तौर पर राखि कऽ ओ कोनो फोर्स्ड अथी नहि छै, मने हमरा की की भेटत कहबेलासँ जे ओतहि के नागरिक हुनकासँ पुछलखिन हँ। तऽ 3टा 4टा वीडियो छै, एखन हम कंपाइल नहि कऽ सकलहुँ, हम नहि देखा सकै छी, पर एकरा जे छै से एतऽ हम राखब देखबै। ओतऽ के चॉइस सेहो अपने के सब लगे सबसँ बेसी emphasis and with rightly so जे छै से चॉइस के मैटर पर जा रहल है, ताकि ग्रोथ के मौका सबके भेटे। संभवतः अपने के क्रक्स ऑफ the argument यह है। हाँ, चॉइस के बात तऽ डॉक्यूमेंटो कहै छै। जी जी, चॉइस तऽ जेना दिल्ली में हमरा से, हम तऽ फॉरेन लैंग्वेज के छियै, तऽ हमरा से ई पूछल गेल है स्पेनिश के, बल्कि 1000 स्कूल टीचर के दिल्ली में हम एहि डॉक्यूमेंट के संगे पढ़ि चुकल छी हुनका सब संगे, जे कि फ्रॉम क्लास 3 ऑनवर्ड्स हुनका सबके बुझाइ छलनि जे कि हमर सबके नौकरी के की हैत। ई डॉक्यूमेंट क्लियर अहाँके कहि रहल अछि जे क्लास 3 ऑनवर्ड्स अहाँके फॉरेन लैंग्वेज जकरा हमसब कहै छियै ओहो पढ़ा सकै छी। डॉक्यूमेंट ओहिमे रोकि नहि रहल छै, कियाकि दिल्ली के स्तर पर ओ चॉइस ठीक छै, भऽ सकैए दरभंगा में ओ संभव नहि होय, लेकिन एहिठाम लए ओ चॉइस ठीक छै आ लोक के भेट रहल छै चॉइस। किछु लोक ओहनो हेबाक चाही, चॉइस तऽ जरूर हेबाक चाही आ चॉइस के तरफ डॉक्यूमेंट कऽ रहल छै। जी हम एकटा बात हम सविता जी, एकटा बात एहि कॉन्टेक्स्ट में कहऽ चाहै छी जे हम बिसरि गेल रहौं। हमरा ई नया एजुकेशन पॉलिसी में पढ़ि कऽ प्राइमरी लेवल और इसमें सबसँ बढ़िया चीज जे एकटा लागल जे ओ कंपलसरी प्री स्कूल सबके लेल ओ रिकमेंड केलकै आंगनबाड़ी के थ्रू या किछु 3 साल के एज से 3 साल से 6 साल में। तऽ हमर ओहिमे ई विचार रहत जे ओ ओही टाइम से बच्चा के जे छै अहाँ दूटा लैंग्वेज साइमल्टेनियसली सिखबियौ ओहिमे आंगनबाड़िए में, अगर संभव भऽ सकै छै तऽ जे लोकल लैंग्वेज छै ओकर जे जे हेतै ओहिठाम ओहिके साथ साथ इंग्लिश, ओ अगर अहाँ शुरू कऽ देबै ओहि टाइम से तऽ ओ बच्चा दुनू लैंग्वेज में इक्वली कंफर्टेबल रहतै शुरू से, और ओकरा बाद ओकरा कोनो मीडियम में भेजबै तऽ ओकर दोसर लैंग्वेज जे छै मजबूत रहतै। अगर ओ अहाँ मैथिली मीडियम में भेजलियै तऽ ओकर इंग्लिश शुरुए से ठीक रहतै। अगर अहाँ आंगनबाड़ी 3 साल के एज से ओकरा इंग्लिश सिखा रहल छियै, जते अर्ली बच्चा के एक्सपोज करबै, तऽ लैंग्वेज साइंटिस्ट छथि बगल में, हमरा बुझाइया सहमत हेता एहि बात से, ओ ओते जल्दी बच्चा पिकअप करै छै, ओकर ओ नेचुरल लैंग्वेज भऽ जाइ छै। आ नेचुरल लैंग्वेज जे छै एकटा भेनाइ कोनो जरूरी नहि छै। हम अपन घर में देखलियै हमर बच्चा सब जे छै बाइलिंगुअल अछि शुरू से, किया तऽ एकदम छोट से गेलै स्कूल तऽ ओहिठाम स्कूल में सबटा अंग्रेजी में होइ छलै, हमसब घर में ओकरा पूरा टाइम हिंदी बाजैत रहलियै, तऽ शुरुए से दुनू लैंग्वेज पिकअप केलकै। तऽ ओ जे चीज रिकमेंड केलकै या कंपलसरी प्री स्कूल, तऽ ओहिमे हम ऐड करबै जे ओहिमे अगर ई दुनू लैंग्वेज सीखे आबे के सुविधा होइ शुरू से तऽ ई बहुत बढ़िया चीज रहतै बच्चा सबके लेल। ओ अपने ठीक कहलियै, लेकिन ओहिमे अंग्रेजीए किया? अपने जे सेकेंड लैंग्वेज कहै छै अंग्रेजीए किया प्राइमरी स्कूल पर? कियाकि ऑलरेडी ओ बच्चा एक्सपोज छै, जे हम कहलियै मल्टीपल लैंग्वेज सिस्टम से ऑलरेडी एक्सपोज छै, जाहिमे अंग्रेजियो छै, लेकिन तहन ओहि ज्ञान अंग्रेजीए किया? अंग्रेजी के महत्व छै, ओकरा ग्रेजुएशन ग्रेजुअली आनल जेतै, से डॉक्यूमेंटो कहि रहल छै, लेकिन प्राइमरी 3 से 6 साल में इम्पोजिशन अंग्रेजियो के नहीं हेबाक चाही, जेना कोनो भाषा के नहीं हेबाक चाही। जे केओ अंग्रेजी में पढ़बऽ चाहे छै ओ पढ़बै, जेना हम कहबे केलहुँ दिल्ली में सब लोग पढ़ा रहल छै, बल्कि फ्रेंच तक आबि रहल छै। 6 से 7 साल के बच्चा के फ्रेंच अहाँ आइ काल्हि पढ़ायल जा रहल छै, स्पेनिश पढ़ायल जा रहल छै, मैंडरिन पढ़ायल जा रहल छै, एहि तरह के बात छै। ओहिमे इम्पोजिशन के बात नहि हेबाक चाही। मल्टीप्लिसिटी जे छै से लैंग्वेज के एकटा फीचर छै, आ होम लैंग्वेजेस जखने ई डॉक्यूमेंट कहि रहल छै तऽ आंगनबाड़ी के स्तर से होम लैंग्वेजेस अनेक स्तर पर एबेटा करतै, ओहिमे कोनो समस्या नहि छै। आ एकटा आप कहि दै छी मसे के हमरा नहि बुझाइ जे कि केओ गोटे जवाब देलखिन तऽ ओकर अर्थ कहि दी, या कि हम मानि कऽ चली जे कि अगला प्रोग्राम तक हमरा संपर्क करब तऽ कहि देब। लेकिन प्रेमचंद के सब गोटे हिंदी में पढ़ै छथि, नेतरहाट के प्रोडक्ट छथि, हमसब तऽ सुनने छियै नाम, तऽ प्रेमचंद के विशेष अध्येता हेता, लेखक वगैरह सबटा छथि, तऽ ताहि दुआरे मसे शब्द के हम देलियै जे प्रेमचंद के यूज छै, आ कोनो हिंदी भाषा भाषी के प्रेमचंद के नाम बुझल रहै छै, लेकिन हुनकर शब्द प्रयोग देखियौ जे टिपिकल हुनकर अपन लोकल एरिया से अबै छनि, आ being Maithils, being non Bhojpuri, भोजपुरियो के सर्टेन डायलेक्ट ऑफ भोजपुरी स्पीकर यदि अहाँ नहि छी तऽ अहाँके मसे के अर्थ नहि पता चलत, आ मैथिली में तकबै तऽ ओकर शब्द अहाँके ताकऽ पड़त। बच्चा के जहन ओ पम्हा अबै छै ने, जकरा कहै छियै हमसब हँ पम्ही कहै छियै ने, ओकरा लए ओ शब्द यूज केलखिन हँ मसे। अभी देख लियौ जे कि अहाँ कतऽ जेबै यदि अहाँ लोकल ट्रेडिशन के नहि पकड़बै। चलू एहि पर अब की कहू, ठीक छै ठीक छै। तऽ अब मने आगाँ जवाब नहि देलखिन जी। फाइनल सर, फाइनल अपने के तरफ से, प्रियरंजन जी के तरफ से जे अग्रीमेंट मने बीच के ग्राउंड कतऽ बनि रहल छै? दू भाषा बीच के ग्राउंड ओहो ओहो इएह कहि रहल छै जे कि मल्टीप्लिसिटी हेबाक चाही, कोनो चॉइस इम्पोज नहि हेबाक चाही। हमहूँ सएह कहि रहल छी, मल्टीप्लिसिटी ऑफ लैंग्वेज हेबाक चाही, कोनो चॉइस इम्पोज नहि हेबाक चाही। ओहो कहि रहल छै जे लोकल ट्रेडिशन से जुड़ल रहक चाही, हमहूँ वएह कहि रहल छी, लोकल ट्रेडिशन से जुड़ल रहक चाही, एहिमे कतहु कोनो समस्या नहि छै। ठीक छै, खाली तऽ तकर जी तऽ नहि नहि, राज्य सरकार के तहन हमसब कहबै कि जे हमरा सबके की चाही, तहन कोन मॉडल चाही? नहि, हम हमरा तऽ मॉडल अहाँ यदि कहबै तऽ हम तऽ पहिने कहै छी, ओ तऽ कॉमन ग्राउंड के गप कहलियै जे कि क्लास 8 तक सबसँ पहिने फर्स्ट स्टेज में क्लास 8 तक के जे टेक्स्ट बुक्स छै जाहिमे ओतऽ के नॉलेज ट्रेडिशन के जे नॉलेज मने ई नहि छै जे कि वाचस्पति उपाध्याय के किताब अहाँ लऽ लेबै से नहि छै, एवरीथिंग पूरा अर्थतंत्र जे छै। केओ गोटे लिखबो केलखिन हेँ जे कि वोकेशनल एजुकेशन नहि छै, माछ मत्स्य पालन पर बिहार सरकार बहुत काज केलकै, लेकिन उड़ीसा में वर्ल्ड बैंक के हिसाब से कऽ देलकै, ओतऽ के बाढ़ि के हिसाब से जे किछु हेतै से ओतऽ के बाढ़ि के हिसाब से जे माछ हेतै, ओतऽ जाहि समय में गैंची होइ छै ओहि समय में अहाँ गैंची के व्यापार करबै। ई वर्ल्ड बैंक बुझते नहि छै, अर्थशास्त्री लोग बुझते नहि छै जे गैंची आ मड़ुआ के रोटी होइ की छै, तऽ जहन तऽ ओ अर्थशास्त्र के की मॉडल देता हमरा? ताहि दुआरे पहिने ओतऽ के जे ज्ञान परंपरा छै ओकरासँ मड़ुआ के रोटी, आइ मड़ुआ के रोटी, मड़ुआ के प्रोडक्शन आइ बंद भऽ चुकल छै मिथिला में, कोनो अपवाद होइत तऽ नहि कहि सकै छी, ओतौ कर्नाटके से जाइ छै। तऽ मड़ुआ आ गैंची के माछ के जहन ज्ञान हेतै तहन ने ओहि वेदर के हिसाब से, नहि तऽ दोसर वेदर में मड़ुआ रखबै या तऽ पेटे खराब भऽ जायत आ नहि तऽ मड़ुए खराब भऽ जायत। तऽ ओ जे ओतऽ के जे ट्रेडिशन के हिसाब से वोकेशनल एजुकेशन जकरा कहै छै आइ काल्हि, जे अर्थतंत्र के हिसाब से पूरा ज्ञान के क्लास 8 तक जे संभव छै ओकरा सबके जहन जोड़ल जाय, ओहि जे मैथिली भाषा से हेबाक चाही ओहि तरह के टेक्स्ट बुक्स तैयार कयल जाय, ओकरा संगे जे समाज आ संस्कृति के पक्ष सेहो कनेक्ट रहतै, चूँकि ओ विद्यापति के गीत छै वगैरह छै, अहाँ ओहि सबसँ जोड़बै। और लोग जे सलहेश के बारे में ज्ञान हेबाक चाहिए, मिथिला के परंपरा के बहुत हेबाक चाहिए, प्लस एकटा क्लास 6 से वोकेशनल एजुकेशन के जहन डॉक्यूमेंट, पहिला डॉक्यूमेंट छै जे क्लास 6 से वोकेशनल एजुकेशन के गप कऽ रहल छै क्लियर। अब एहिसँ पहिल के कोनो डॉक्यूमेंट नहि छलै। क्लास 10 के बाद 11th 12th में वोकेशनल एजुकेशन अबै छलै, सीबीएसई एक आधटा सब्जेक्ट 9th से इंट्रोड्यूस केने छलै। तऽ क्लास 6 से बहुत तरह के वोकेशनल एजुकेशन, जेना लेडीज के खास करके वोकेशनल एजुकेशन बहुत सारा छै, आ अहिना जेंट्स के सेहो छै, जे ओतऽ क्लास बेस्ड छै, सॉरी जेंडर बेस्ड छै, ओहिमे जेंडर के ब्रेक करैत एहि तरह के वोकेशनल एजुकेशन के व्यवस्था सेहो कयल जाय, कियाकि ओ बहुत हद तक रोजगार से जुड़ल छै। अंतिम ओहि तरह के डॉक्यूमेंट्स तैयार कयल। अंतिम बात सर जी, अंतिम अंतिम बात, अर्थतंत्र में भाषा के अर्थतंत्र पर प्रभाव के बात हो रहल छै आ ताहि हिसाब से जे छै से कहि रहल छै जे अगर भाषा नहि छोड़ब तऽ अर्थतंत्र ग्रो करत, बेसी विकास हैत ओकर, आर ताहि दुआरे हुनकर ई छनि जे अपन भाषा में माध्यम के बनायल राखल जाय। अहाँके मॉडल की और ओकर ओकर लॉजिक की? हम जे छै से कहब, अगर एक तऽ पहिला बात ई जे पेरेंट्स के चॉइस देल जाय, अगर अहाँ क्रिएट कऽ सकै छी दुनू चीज हर स्कूल में, इंग्लिश मीडियम और लोकल लैंग्वेज मीडियम, तऽ चॉइस दियौ। जेना साउथ में बहुत सारा स्कूल में सिस्टम चलै छलै हमरा सबके जेनरेशन में, तऽ ओ अपन पेरेंट्स चूज कऽ सकै छथि जे ओ लोकल लैंग्वेज मीडियम के थ्रू पढ़ाबऽ चाहै छथि बच्चा के या इंग्लिश मीडियम, तऽ हर पेरेंट्स के ओ चॉइस। हम चॉइस के बहुत बड़का समर्थक छी। ओहि कॉन्टेक्स्ट में हम आंध्र प्रदेश और तेलंगाना वाला मॉडल के सपोर्ट करै छी। तऽ ओ सब जे छै सब सर्वे केलखिन और पेरेंट्स के चॉइस दऽ रहल छथिन, ओहिठाम अगर लोकल लैंग्वेज में पढ़ाबऽ चाहै छथि तऽ ओहि टाइप के स्कूल क्रिएट कऽ रहल छथिन, लेकिन 96% कहलखिन हमरा अंग्रेजी मीडियम में पढ़ाबै के अछि। ओहि ओहि वातावरण में अगर अहाँ जे खाली मैथिली मीडियम कऽ देबै तऽ कोइ अगर 5% खाली बच्चा ओहिमे जा रहल अछि तऽ ओकरा किछु दिन बाद अहाँके स्कूल बंद करऽ पड़त। तऽ ताहि दुआरे जबरदस्ती अहाँ नहि कोनो चीज क्रिएट कऽ के इम्पोर्ट कऽ सकै छी। जबरदस्ती के सवाल नहि छै, मॉडल के बात छै एतऽ जी। मॉडल के बात, मांग के बात छै अपना तरफ से, कियाकि डायस्पोरा मैथिल के एकटा मॉडल छै तहिना। हँ, आ दोसर बात ई जे अखन तक हम नहि कहलहुँ ई चीज, बहुत सारा इकोनॉमिस्ट सब स्टडी केलखिन है इंग्लिश लैंग्वेज के एडवांटेज इंडिया में, तो बहुत स्ट्रॉन्ग एविडेंस छै जे जकर इंग्लिश स्किल बढ़िया छै ओ बहुत ज्यादे हुनका रोजगार के अवसर छनि और ओ बहुत ज्यादे अर्न करै छथिन अपन लाइफ में। और तो ई एकटा बहुत बड़का चीज छै जे अहाँके माइंड में राखऽ पड़त। वेस्ट बंगाल एकटा वेस्ट बंगाल से स्टडी छै जे 1983 में ओहिठाम बंगाली मीडियम कऽ देलकै इंग्लिश के खत्म कऽ कऽ, ओकरा बाद ओकर स्टडी कयल गेल छै जे ओ बच्चा सब जे जखन गेलै नौकरी लेलकै तऽ की अंतर भेलै। ओहिमे छै बहुत डिसएडवांटेज भऽ गेलै जे बच्चा सब बंगाली मीडियम में पढ़लकै कम्पेयर टू प्री 1983 पॉलिसी। ओहिना महाराष्ट्र के स्टडी छै English medium versus the Hindi या मराठी मीडियम, ओहूमे क्लियर कट एविडेंस छै। तऽ ई सब अगर मतलब लैंग्वेज के प्रमोट केनाइ ठीक छै, लेकिन अहाँ अगर चाहै छियै जे ओ बच्चा आगू जाकऽ जेना हम कहै छियै लेबर मार्केट में सक्सेसफुल हुए, तऽ ओहिमे अंग्रेजी स्किल ज्यादा इम्पोर्टेंट छै। तऽ ताहि दुआरे अंग्रेजी मीडियम के एडवांटेज भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे अगर हमरा पूछब जे एकटा अगर मीडियम चूज करैके, तऽ हम कहब जे इंग्लिश मीडियम। ओना जे छै चॉइस देनाइ बढ़िआँ छै, जे चॉइस दियौ अहाँ अपन, जे पेरेंट के मैथिली मीडियम चाही मैथिली में भेजता, जेकरा इंग्लिश में चाही ओ इंग्लिश में भेजता, ओ बढ़िआँ था। जी, बहुत बहुत धन्यवाद दुनू गोटे के। हमरा लगैया जे एतेक इन्फॉर्म डिस्कशन एकटा भेल, जाहिमे खास तौर पर जे छै सब सबटा बात के फरिछा के जे छै से राखि देल गेलनि हेँ। आब जिनकर जिन जेहन मर्जी, जेहन हुनका पसन्द, अर्थतंत्र के जेहन हुनकर समझ, जे विकास के मॉडल चाही, ओहि हिसाब से मांग अपन ओ राखि सकैत छथि। दुनू गोटे के बहुत बहुत धन्यवाद, बहुत आभार। हमसब फेर भेट हैब मचान पर। एखन के लेल विदा लै छी। प्रणाम। प्रणाम।